जय जय भैरवी। जय जय भैरवी सुर भयाउनि, जय जय भैरवी सुर भयाउनि, पशुपति भामिनी माया, सहज सुमति सहज सुमति जय जय भैरवी। जय जय। पशुपति भामिनी माया सहज सुमति बर दिया हे गोसाई, सुमति बर दिया हे गोसाई। अनुगति गति तो पाया, जय जय भैरवी असुर भयाउनी, जय जय भैरवी, जय जय भैरवी, जय जय भैरवी असुर भयाउनी। नमस्कार। एहि मैथिली नाट्य साहित्य उत्सव में आइ दोसर साल हम प्रकाश अहाँ सबके स्वागत करैत छी। जेना अपने लोकनि सब जनते छियै जे अपन सभक जे दर्शक वृद्ध छथिन ताहिमे बहुत कम व्यक्ति अहाँ सब एहन छथिन जे समय पर उपस्थित भऽ जाइ छथिन। काल्हिओ हमसब किछु लेट भेल रही आ आइ सेहो, लेकिन आइ हमसब तऽ पहिले तैयार छलहुँ हेँ, लेकिन हमर एकटा अतिथि संजय झा जी मंत्री, जल संसाधन मंत्री बिहार सरकार, ओ स्पेशली हुनकर आग्रह पर मैं जो पटनासँ 4 बजे फ्लाइटसँ चलि चुकल छलाह छथि, लेकिन आइ एकटा आओर दिल्लीमे दिक्कत छै जे पीएम साहेबके एहि एरियाके रूट लागल छै, तऽ बहुत रास यातायातमे बाधा सेहो छै। खैर तैयो आब हमसब लेट भऽ गेलहुँ, लेकिन तैयो आब हम शुरू करै छी एहि आयोजनके। ई हमरा सबके लेल बहुत गौरवके गप अछि जे एहि दिल्लीमे किछु साल पहिले जे युवा पत्रकारगणमे किछु एहन पत्रकार बन्धु जे मिथिलासँ सरोकार रखै छथि, जिनका मोनमे मिथिला बसै छनि, अरे वाह, जनसम्पर्क विभाग सेहो छनि आ शायद तकर परिणाम छै जेकि 4 बजे निकलि कऽ एतऽ सम्पर्कमे हमरा सबके बीचमे उपस्थित भऽ गेला अछि। सर, अहाँके बहुत बहुत स्वागत अछि सर। सङ्गे हमरा सबके बीचमे हमर बन्धु, हमर भाइ, हमर मित्र संजीव झा, दिल्ली सरकार विधायक सेहो उपस्थित छथि। सर, अहाँके बहुत बहुत स्वागत अछि सर। तकरा बाद अहाँ सबके जनतब दी जे हम व्यक्तिगत रूपसँ जतऽ नौकरी करै छी, राष्ट्रीय नाट्य विद्यालय अहाँ सब जनै छियै, ओतऽ हमहूँ संजोगसँ अखन हालेमे प्रकाशन अधिकारी बनलहुँ अछि आ ओतऽके जनसम्पर्क विभागके सेहो जिम्मेदारी कनि मनि हमरा देल गेल अछि। तऽ ओहि राष्ट्रीय नाट्य विद्यालयके नेशनल स्कूल ऑफ ड्रामाके director doctor professor doctor Ramesh Chandra Gaur sir भी हमारे बीच उपस्थित हैं। सर, आपका बहुत बहुत स्वागत है सर, कि आपका स्नेह हमें मिला और इस आयोजन के लिए हम लोगों को यह इतनी सुंदर प्रेक्षागृह भी आप लोगों ने उपलब्ध कराया। सर, हम लोग आपका बहुत बहुत आभारी हैं। साथ ही संगे हमरा सबके बीच में आदरणीय रश्मिता झा, इनकम टैक्स कमिश्नर, हमरा सबके बीच में उपस्थित छथि। हम अहाँके सेहो स्वागत करै छी। हम अपन एहि पत्रकार समूहके, पत्रकार ग्रुपके अध्यक्ष संतोष ठाकुर सरसँ निवेदन करबनि कि सर हमर अपन सब अतिथिके Rashmita Jha, doctor professor Ramesh Chandra Gaur sir, Sanjeev भाई संजीव झा और संजय झा सर, सब गोटेके पाहुनके आनिकऽ दीपके प्रज्वलित कऽ कऽ हमसब अजुका आयोजनके शुरू करी। अपने लोकनिके स्वागत अछि। Professor doctor Ramesh Chandra Gaur sir, Santosh Thakur, Sanjeev Jha, मंत्री माननीय संजय झा आ मैडम रश्मिता झा। शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः आत्मबुद्धिप्रकाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। दीपा त्वं देहि कल्याणं देहि सर्वान् मनोरथान्। यावत् करं समाप्येत तावत् त्वं सुस्थिरो भव। ॐ। भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुं सस्तनूभिर्व्यासेमहि देवहितं यदायुः। विश्वानि देवा सवितर्दुरितानि परासुव यद्भद्रं तन्न। बहुत बहुत धन्यवाद सर। हम निवेदन करबनि अपन अध्यक्ष संतोष ठाकुर सरसँ कि सर आप अहाँ दू शब्द कहियौ। अपने सबके प्रणाम। हम एहि कार्यक्रममे बिहार के जल संसाधन एवं जनसंपर्क मंत्री संजय झा जी के स्वागत करै छी। दिल्ली सरकार के विधायक और दिल्ली के भावी मंत्री संजीव झा जी के सेहो स्वागत करै छी। हम रश्मिता जी के सेहो स्वागत करै छी और आलोक गौड़ जी के सेहो स्वागत करै छी, रमेश गौड़ जी के स्वागत करै छी। मैथिल पत्रकार ग्रुप दिल्ली में और देश विदेश में काज करे वाला मिथिलांचलसँ सम्बन्ध रखै वाला पत्रकार सबके संगठन छै, जाहिमे सब जाति धर्म और समुदायके लोक सब शामिल छथिन। और हमसब दिल्लीमे जे छै पिछला 5 6 सालसँ इस कार्यक्रम मिथिला महोत्सवके आयोजन कऽ रहल छलहुँ हेँ। ओहिमे हमरा सबके निरन्तर मैथिली भोजपुरी अकादमीके सहयोग सेहो भेट रहल अइ, आओर संजीव झा जीके, नीरज पाठक जीके सहयोग हमेशा हमरा सबके भेटल हँ। मनोज जी छथिन, पहिले हमर सबके दैनिक जागरणमे सम्पादक छलखिन हेँ, अखन दिल्लीके मुख्यमंत्रीके सलाहकार छथिन, हिनको सहयोग हमरा सबके लगातार भेट रहल अइ। संजय झा सर सब हमसब लगातार मतलब सम्पर्कमे छलियै ने, लेकिन कोनो ने कोनो कारणवशसँ हुनकर आओर हमर सबके जे छै मेल नहि भऽ रहल छलै। लेकिन एहि बारी जे छै सर अपने मतलब हमरा सबके फोन केलखिन, कहलखिन नहि एहि बारी हम एबे करब। एहि लए हम हुनकर हृदयसँ आभारी छी कि अहाँ समय निकाललियै, आओर स्पेशली एहि कार्यक्रम लए ओ पटनासँ एतऽ एलखिन हेँ, तऽ हुनकर स्वागत छनि। एहि समूहके स्थापनाके जे मुख्य उद्देश्य छलैए एकटा तऽ कि हमसब दिल्लीमे जते मैथिल पत्रकार सब छी, पहिले हमर आपसमे सबके सम्पर्क नहि छलै, किछु आदमी ककरो चिन्है छलैए, किछु आदमी किनको चिन्है छलनि हेँ। लेकिन एहि ग्रुप बनलाके बाद करीब 300सँ बेसी पत्रकार एकटा मञ्चपर छियै, जे अपने आपमे उपलब्धि छै। ई कहल जाइ छै कि भाइ 2टा मैथिल जतऽ रहतै तऽ सङ्गमे नहि रहि सकै छै, लेकिन हमसब जे 300 मैथिल आओर ओहो पत्रकार सबके एक ग्रुपपर जे छै जुटा लेलियै यऽ। आओर एहि सङ्गठनके माध्यमसँ पिछला 7 सालके अन्दर करीब करीब 28टा विवाह सेहो सम्पन्न भेलैए। ओहिके अलावा लोकसब बीमार रहै छै या किछु समस्या छै तऽ आपसमे भाइ हमसब एतऽ एकटा मतलब अहाँ कहियौ कि एकटा शक्तिके रूपमे हमसब एक दोसर सङ्गे ठाढ़ रहै छियै। आओर जे आदमी आबि गेलैए बाहर ओकरा लए ई मतलब सम्भव नहि रहै छै कि भाइ अहाँ गाँवसँ मदति लिअ एम्हरसँ लिअ, तऽ जे अहाँके नजदीकमे रहत, लेकिन अपन आदमी कतऽ अइ से केना पता लगतै। तऽ जते मैथिल सब छी हम तऽ पत्रकार सब सब एक मंच पर छी, एक दोसरसँ जुड़ल छी, आओर एक दोसरके कार्यक्रममे हमसब हिस्सा लै छी, आओर कोशिश करै छियै कि अपन सबके मैथिली भाषा, मैथिलीके जे कला अइ या मैथिलीके जे अपन सबके कला सब अइ, लोक कला अइ, ओकरा हमसब जीवित रखियै, अपन सबके जते तीज त्यौहार अइ ओकर जीवित रखियै, ओहिमे हमसब प्रयास कऽ रहल छी। एहि उद्देश्यमे हमरा सबके गंगेश सरसँ मार्गदर्शन भेटैए। संजीव सिन्हा जी जतऽ छथिन ओ मैथिली कलापर बड्ड काज करै छथिन। जी एन झा जी छथिन, मैथिलीके जते कार्यक्रम होइ छै ओ निर्बाध रूपसँ आओर बिना नागाके सबटा ओकर चीफ फोटोग्राफर छथिन एशियन के, सब प्रोग्रामके कवरेज करै छथिन। तऽ हमसब बस ई छै कि अभी दिल्लीमे रहिकऽ अपन सबके कला संस्कृति भाषाके केना जीवित रखियै आओर ओहिमे अहाँ सबसँ केना सहयोग लेबै ओहिपर काज करैत रहै छी, आओर अहाँ सबके सहयोग भेटैत रहैए, ओहि लए सबके धन्यवाद, सबके प्रणाम। हम प्रकाश जी के कहबनि कि आबि कऽ मंचके संचालन करथिन। बहुत बहुत धन्यवाद सर। अब हम सबसे पहले मैं निवेदन करूंगा अपने professor doctor Ramesh Chandra Gaur sir से। सर आप 2 मिनट के लिए मंच पर आएंगे, और सर को स्वागत करने के लिए मैं रोशन सर से निवेदन करूंगा कि रोशन जी आप मंच पर आइए। प्रोफेसर डॉक्टर रमेश चंद्र गौर जी, सबसे बड़ी बात यह है कि भाषा विशेषज्ञ भी हैं, और विश्व के जो यूनेस्को में भाषा चेयर है, लैंग्वेज चेयर, उसके बहुत सक्रिय सदस्य हैं और कई एशिया को रिप्रेजेंट करते हैं। सर से निवेदन है कि सर 2 शब्द कहिए ज़रा, कुछ आशीर्वाद स्वरूप। आप सभी को मेरा सादर प्रणाम। ये संस्था मेरी अपनी है, तो सबसे पहले तो मैं अपनी तरफ से, इंदिरा गांधी राष्ट्रीय कला की तरफ से भी आप सबका स्वागत करता हूँ। माननीय मंत्री भारत बिहार सरकार संजय झा जी, हमारे दिल्ली के विधानसभा सदस्य और आप सभी यहाँ पर विराजमान अतिथिगण। अभी 3 शब्द जो बोले, कला, भाषा और संस्कृति। नाट्य उन तीनों का एक अनूठा संगम है, क्योंकि हम सभी जानते हैं कि नाट्य इतना सशक्त माध्यम है जो भाषा, संस्कृति, कला सभी को एक साथ संजो करके और आगे बढ़ाता है। मैं आज के इस कार्यक्रम में बस एक ही आप लोगों को मैसेज देना चाहूँगा कि ये जो हमारी क्षेत्रीय भाषा है, हमारी जो रीजनल लैंग्वेजेस हैं या डायलेक्ट्स हैं, ये हमारे लिए उतनी ही महत्वपूर्ण है जितना हमारी कला और संस्कृति को हमें आगे बढ़ाना है, क्योंकि बगैर भाषा के कोई भी कला या कोई भी संस्कृति आगे नहीं बढ़ सकती। अभी जैसे प्रकाश जी ने बताया कि मैं यूनेस्को का एक ग्लोबल टास्क फोर्स है, UNESCO global task force on celebrating next decade as international decade of indigenous languages. I am representing India as a member state and I am co chairing that task force. और ये अगले 10 साल 2022 से 2032 तक एक हमारे पास मौका है कि जितनी भी हमारी भाषा हैं, भारतीय भाषाएं हैं, उनको हम कैसे उनका प्रचार और प्रसार कर सकें, कैसे उनको प्रिजर्व कर सकें, क्योंकि जो हमारी नई पीढ़ी है उनको तक जानकारी नहीं है बहुत सी बातों के बारे में। अभी मेरी एक पुस्तक यूनेस्को ने पब्लिश की है, उसमें जो मेरा रिसर्च है उसमें भारत में करीब अगर हम देखें तो 1700 से ज़्यादा भाषाओं की डिटेल है। और सबसे बड़ी दुखद और परेशानी की बात है कि उसमें से ऐसे कम से कम 954 भाषाएं जिनकी नाम के अलावा कोई जानकारी नहीं है कि वो भाषाएं अभी जीवित हैं कि नहीं, उन भाषाओं को बोलने वाले लोग कहाँ पर हैं, क्या हैं। तो ये हमारे लिए एक बहुत बड़ा चैलेंज है कि 1961 के सेंसस सर्वे में जो जिन भाषाओं का जिक्र हुआ है उन भाषा की हमारे पास कोई जानकारी नहीं है, कोई डेटाबेस नहीं है, कोई ऐसी सोर्स नहीं है जिससे हम जान सकें कि वो उन भाषाओं की स्थिति क्या है। तो इस तरह के कार्यक्रम बहुत महत्वपूर्ण हैं, क्योंकि जब एक कम्युनिटी, एक समाज जब किसी चीज़ को आगे बढ़ाता है, वो कोशिश करता है कि वो भाषा जिंदा रहे, भाषा के द्वारा हमारी जो कला है, संस्कृति है, वो हमेशा जिंदा रहे। और मेरा हमेशा मानना है कि अगर हमें कल्चरल डाइवर्सिटी को प्रिजर्व करना है तो लिंग्विस्टिक डाइवर्सिटी को प्रिजर्व करना पड़ेगा। और अपनी पहचान, हमारी पहचान, हमारे समाज की पहचान, हमारे देश की पहचान भाषा और संस्कृति और कला के द्वारा ही होती है। तो मैं बहुत बधाई देता हूँ आप सबको कि इस तरह के कार्यक्रम दिल्ली जैसे शहर में, अभी संजोग की बात है परसों में एक कश्मीरी समाज के कार्यक्रम में था जहाँ पर कश्मीरी भाषा, कश्मीरी कला, कश्मीरी संस्कृति को लेके एक कार्यक्रम था। और ये आज दूसरा मैथिली भाषा को, मैथिली समाज के इस कार्यक्रम में, तो ये बहुत ही सुखद बात है कि इस तरह के समाज के कार्यक्रम जो होते हैं, क्योंकि हर काम न कोई सरकार कर सकती है न कोई संस्था कर सकती है। हमारी संस्थाएं, चाहे वो एनएसडी हो या आईजीएनसी हो, अपना एक रोल अदा करती है, लेकिन सही मायनों में तो अगर किसी भाषा को ज़िंदा रखना है, कला को ज़िंदा रखना है, संस्कृति को ज़िंदा रखना है, तो हमें अपनी जिम्मेदारी समझनी पड़ेगी, हमारे समाज को अपनी जिम्मेदारी समझनी पड़ेगी और इसी तरीके से आगे बढ़ना पड़ेगा। मेरी बहुत भारी शुभकामनाएं इस कार्यक्रम के लिए। नमस्कार। मैं निवेदन करूंगा, हम निवेदन करब अपन अग्रज संजीव झा विधायक दिल्ली सरकार से कि अहाँ मंच पर आबी। आ हम ब्रजेंद्र जी से निवेदन करबनि जे आबि कऽ संजीव सरके स्वागत करियौन। माननीय संजीव झा विधायक दिल्ली सरकार संगहि उपाध्यक्ष मैथिली भोजपुरी एकेडमी लगातार हमरा सबके एहन तरहक आयोजनके लेल निवेदन करबनि संजीव सर से दू शब्द अहाँ कहियौ। आउ। बहुत बहुत धन्यवाद और आभार प्रकाश जी। जहन अग्रज कहलहुँ, हाइटमे भले ही छोट हो सकै छी, उम्रमे शायद अहाँ पैघे छी, तऽ अग्रज भाय अहाँ छी। ओना लगातार हम संतोष जी के विशेष आभार देबनि कि लगातार मैथिली भाषाके लऽ कऽ, लोक कलाके लऽ कऽ दिल्लीमे जगह जगह प्रोग्राम करैत रहै छथि। बहुत बहुत आभार। और हमरा बीच बिहारसँ खास कऽ एहि प्रोग्राम लए बिहार के मंत्री हमर सबके पैघ भाय संजय झा जी छथि। अहाँके बहुत बहुत स्वागत और धन्यवाद कि अहाँ विशेष कऽ एहि कार्यक्रम लए अयलहुँ। ई दर्शबै छै कि अपन संस्कृति, अपन भाषा, अपन परम्पराके हमेशा अहाँके खींच कऽ एतय लऽ अनलक। एतय उपस्थित सभ जतेक दर्शक छी, जतेक कलाकार छी, सबके विशेष आभार। दिल्लीके जीवनके आपाधापीमे एकटा ई चुनौती जरूर छै कि कहीं अपन भाषा, अपन संस्कृति, अपन रीति रिवाज कतहु पाछू नहि छूटि जाय। चूँकि दिल्लीमे आबि कऽ पहिल चुनौती तऽ इएह होइ छै कि बच्चाके अंग्रेजी केना सिखाबी। जँ अंग्रेजी बेसी बढ़िआँ बाजि लेतै तऽ लोक मानै छै कि बच्चा बढ़िआँ कऽ रहल, जीवनमे आगू बढ़ि रहल अइ। तऽ एहि तरहके चुनौतीपूर्ण माहौलमे हम अपन बच्चाके भाषा सिखा दी, मैथिली सीख लिअ, अपन संस्कृतिसँ रूबरू रहय, ओ चुनौती जरूर छै। लेकिन जे केओ संस्था या व्यक्ति एहि लए सार्थक प्रयास कऽ रहल छथि, ओ सब विशेष धन्यवादके पात्र छथि। जेनाकि अखन गौर साहब कहलथि, आओर एहि बातसँ हम सहमत छी कि सरकार समाजमे कोनो क्रांतिकारी परिवर्तन नहि आनि सकै छै, ओहि लए सामाजिक संस्थाके आगू आबऽ पड़तै। हाँ, लेकिन एक बातसँ हम सहमत छी कि सरकार और सामाजिक संस्थामे उचित सामंजस्य हेबाक चाही। जँ कोनो सामाजिक संस्था बढ़िआँ काज करै छै तऽ सरकारके ई जिम्मेदारी छै कि ओहि संस्थाके साथ मिलकऽ ओकर काजके आगू बढ़ाबी। आओर हम कोशिश करैत रहै छी लगातार कि जे केओ एतऽ बढ़िआँ प्रयास कऽ रहल छथि। आइसँ 1-1.5 महीना पहिले हम एक दो व्यक्ति सखी बहिनपा ग्रुपके किछु संस्थाके व्यक्ति देखा रहल छथि, मातृशक्ति प्यास पाछू देखा रहल छथि। हम हुनका कार्यक्रममे जाकऽ बड़ा खुशी भेल कि जाहि तरहसँ सखी बहिनपा ग्रुपके तमाम मैथिलानी मैथिल महिला आगू आबि कऽ भाषाके प्रति, मिथिलाके प्रति जे हुनकर संजीदगी छलनि हेँ, आओर पहिल बेर हमरा एहन देखयमे लागल कि ओ अपन सबके जे एलीट मिथिल मैथिल छथि, जे जनरली कोनो सामाजिक काजमे नहि आगू अबै छथि, ओहि हुनका सबके ओतऽ हम जुमैत देखलियनि। तऽ हम अपन मैथिली भोजपुरी अकादमीके अपन सब हम सदस्यके कहबो केलियनि कि एहि तरहके संस्थाके अगर ठीकसँ मदद देल जाय तऽ संस्कार सेहो, साहित्य सेहो आओर भाषा सेहो तीनू समृद्ध हेतै। तऽ लगातार कोशिश करैत रहब कि अहाँ सब बेंग संस्था आगू बढ़ू। सरकारके प्रतिनिधि हुआ के नाते, और हम मैथिल भोजपुरी अकादमी के उपाध्यक्ष सेहो छी, तो मैथिली भोजपुरी अकादमी के उपाध्यक्ष हुआ के नाते जतऽ कतहु मददके जरूरत हैत मदद करैत रहब। ओना प्रकाश जी सेहो सदस्य छथि हमर मैथिली भोजपुरी अकादमीके। हमर कनिक अलग अलग राजनीतिक कारणसँ व्यस्तता जरूर रहैए, तऽ जे समय देबाक चाही अहाँ सबके बीच ओ समय नहि दऽ पाबै छी। लेकिन हमरा पूरा विश्वास अइ कि हमर उचित जे प्रतिनिधित्व छै ओ प्रकाश जी करैत रहता। बहुत बहुत धन्यवाद, ढेर सारा आभार। और फिरसँ संतोष भाईके विशेष आभार। केवल पत्रकारे नहि, क्रांतिकारी साथी छथि जे लगातार इस तरहके उत्सव आयोजन करैत रहै छथि। बहुत बहुत धन्यवाद, ढेर सारा आभार। अब हम माननीय मंत्री श्री संजय झा सर से निवेदन, सर मंच पर अपने अबियौ। आ सर के स्वागत करैके लेल हम वरिष्ठ पत्रकार बी एन झा सर से निवेदन करबनि आ संतोष ठाकुर जी से कि सर के स्वागत करियौन। सर अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। आ जहिना एहि बेर एलियै सर तहिना हमसब अपेक्षा करबै जे आगू हमरा सबके एनाहिए अहाँ सहयोग दैत रहियौ। दू शब्द सर कहियौ। हाँ। सर, अहाँके स्वागत सर, दू शब्द सर। मैथिल पत्रकार ग्रुपके एहि कार्यक्रममे कर अध्यक्ष संतोष ठाकुर जी, माननीय विधायक आम आदमी पार्टीसँ दिल्लीमे संजीव झा जी, गौर साहब, बी एन झा जी, गंगेश जी, मनोज झा जी जे पटनेमे रहैत दैनिक जागरणमे बाँका जिलाके रहैवला छथि, हमरा सबसँ बड़ा आत्मीय लगाव रहनि। हम तऽ एखने पटनासँ आबिकऽ सीधा हम तऽ लैंड केलहुँ एयरपोर्टेसँ, एतऽ आबि रहल छी, लेट भऽ गेलहुँ ओतऽसँ अबैमे। हमर सबके असेम्बली चलि रहल छै। हम दू तीन टा बात जे हमरा अपन हमहूँ सब पढ़ाइ लिखाइ दिल्लीमे केलहुँ, तऽ एकटा बैकग्राउंड तऽ जरूर दिल्लीके रहल एतऽ, और एकटा फेज रहलै जे मैथिल समाज निकललै बिहारसँ। पर्सनली हमरा पूछब तऽ नीके लए निकललै, ई हमर व्यक्तिगत अपन अथी अछि जे निकललाके बाद जतऽ जे जा गेलथि ओ अपना अपना फील्डमे एक्सेल कयलथि, काफी अचीवमेंट भेलै। नहि तऽ गाँवमे दरभंगा मधुबनी या अपन क्षेत्रमे रहिकऽ तऽ ओहि तक सीमित रहैवला बात रहै, और ओकर बावजूद अपन कल्चर, अपन भाषा, अपन खान पान या अगिला जेनरेशनमे, कियाकि ई बड़ा इम्पोर्टेंट चीज होइ छै, ओहिमे ओकरा ओहि चीजके मेंटेन केनाइ आ ओहिमे समाजोके बहुत बहुत पैघ रोल छै। एहि टाइपके कार्यक्रम सिर्फ अहाँ, आइ काल्हि तऽ सोशल मीडियाके सेहो युग छै, अहाँ जे एतऽ कऽ रहल छियै आइ ओ मिथिलोके एहिमे लोक देखतै जे एतऽ की भऽ रहल छै, तऽ ओकर इम्पैक्ट तऽ बहुत पैघ स्तरपर छै। तऽ ताहि दुआरे हम धन्यवाद दै छी जे जे मैथिल मिथिलामे रहै छथि या बिहारमे रहै छथि ओ कोनो मैथिल प्रोग्राम करै छै, ओ कोनो ग्रेट चीज नहि भेलै, लेकिन जे मैथिल बड़ा स्कैटर्ड तरीकासँ एकठाम कोनो समूह नहि छै, सब कतहु कतहु रहै छियै, सब इकट्ठा कऽ कऽ एक प्लेटफॉर्मपर कार्यक्रम करै छै। आब तऽ हम देखै छियै सब ठाम जे मिथिला समाज छै से अपनाके जोड़िकऽ ई काज कऽ रहल छै। लेकिन हम दू तीन टा बात एहि दुआरे हमरा, कियाकि हम बिहारसँ एलहुँ हँ आ बिहार सरकारमे एकटा रिस्पॉन्सिबिलिटी अछि, काज कऽ रहल छी ओहिठाम, दू तीन टा बात जरूर जे जे किछु कऽ रहल छी हमरा अपना अन्दरसँ प्रसन्नता अइ ओ सब काज कऽ कऽ, तैँ शेयर करऽ चाहै छी, एहिमे कोनो अथी नहि छै। एखन हमसब एकटा मिथिला हाट बनेलहुँ हँ। आब जहन अहाँ जेबै हाईवे पर दरभंगासँ टुवर्ड्स पूर्णिया साइडमे, तऽ झंझारपुरसँ कनि आगू जाकर बिल्कुल हाईवे पर छै, आओर हम जरूर आग्रह करब जहन जाय ओम्हर तऽ एक बेर आबिकऽ अनुभव करियौ, अहाँके एकटा बिल्कुल अलग एक्सपीरियंस जे मिथिलाके खान पान, मिथिलाके कल्चर, मिथिलाके म्यूजिक छलै। बहुत लोकके ई नहि आइडिया छै जे मैथिल समाजके अपन म्यूजिक छलै, जे ओ जे दरभंगामे घराना छलै तऽ मल्लिक घराना अपन म्यूजिक छलै, तऽ ध्रुपद छलै। धीरे धीरे ओ सब विलुप्तवला अवस्थामे चलि गेलै, तऽ ओकरा रिस्टोर केनाइ ओ सारा चीजके, तऽ ओ सारा चीज ओतऽ बनिकऽ रेडी भऽ गेल छै, आओर अप्रैलके अन्त तक ओ फंक्शनल भऽ जेतै ओखन अथी। तऽ ओ एकटा बहुत नीक लागत जाकऽ जे जतेक खान पान छै मिथिलाके, जे हमसब बिसरियो गेलियै हँ सबटा खान पान, ओकर अलावो नॉर्मल जे खाना छै, कियाकि नॉर्थ ईस्टोके क्राउड जाइ छै ओतऽसँ, तऽ ओ ओतऽ मिथिला अर्बन हाट बनिकऽ ओतऽ तैयार छै। एकटा जे विभागके हम देखै छी ओ छै सिंचाइ विभाग, मने पहिले सिंचाइ विभाग कहल जाइ छलै, आब तऽ ओकरा कहल जाइ छै जल संसाधन विभाग बिहार। सिमरिया घाटसँ सबके जुड़ाव छै मैथिल। हम काल्हिए कहैत रहियै, काल्हि हमर सबके बजट रहै हाउसमे, जे मूड़नसँ लऽ कऽ आ मरण तक सिमरियासँ लोकके जाइए पड़ै छै कमसँ कम। आ पहिले जे बाबोधाम लोक जाइ तऽ जहन ओ राजेन्द्र पुल क्रॉस करै तऽ बुझा पड़ै क्रॉस केलहुँ मतलब मिथिलामे आबि गेलहुँ, राजेन्द्र पुलके ओम्हर बुझा पड़ै दोसर, तऽ ओ एतेक दिनसँ सिमरिया घाटमे हमरा लगैए कोनो एहन गाँव, कोनो एहन परिवार नहि हेतै जतऽ के लोक नहि जाइत हेता सिमरिया घाट या गङ्गाजल अनैके वास्ते, या जतेक अथी होइ छै अहाँके कोनो तरहक चीज भेल, मास लगै छै मने अथीमे कातिकमे एक महीनाके लोक जाकऽ। तऽ ओतऽ लास्ट ईयर हम मुख्यमंत्रीके लऽ गेल रहियनि, ओतऽ एकटा फाइनल केलियै हमसब, जकर आइ टेंडरो निकलि गेलै। आओर ओहिठाम हमसब जेना हरिद्वारमे हरके पौड़ी देखलियै हँ, मे बी ओहूसँ बेहतर ओतऽ हमसब अगिला एक सालमे सिमरियामे बनिकऽ गङ्गाजीके किनारा, कियाकि हमरे विभाग कऽ रहल छै, हमही सब कऽ रहल छी। आब ओ प्लस एकटा बात टच कऽ कऽ हम अपन बात कियाकि अहाँ सब एकटा डिफरेंट मूड छै, सब इंटेलेक्चुअल लोग छी, पत्रकार छी, अपनो पढ़ै छियै आओर दोसरोके ज्ञान बँटै छी। अहाँके लिखल हजारो लोग पढ़ै छथि, ओपिनियन मेकर छी, समाजमे ओपिनियन बनबै छी, ओपिनियन फॉर्म करै छी, लोक ट्रस्ट करै छै अहाँ किछु कहै छियै तऽ विश्वास होइ छै जे अहाँ किछु लिखलियै तऽ ओकर इम्पैक्ट बहुत पैघ छै एहि अथीके। आओर एते पैघ पॉपुलेशन छै, एखन हम कोनो पार्टी पॉलिटिक्सके बात नहि कहै छी, लेकिन हम जे सरकारमे रहिकऽ अन्दरसँ रहिकऽ जे अनुभव केलियै हँ जे पूरा मिथिला एरियाके 7-8 करोड़ पॉपुलेशन छै, जे मिथिलामे रहै छथि सेहो, आ जे मिथिलामे नहियो रहै छथि ओ तऽ हाल नहि छै जे लोकके एनाइ गेनाइ नहि छै, नाता रिश्ता नहि छै, घर दुआरि नहि छै, जमीन जथा नहि छै, तऽ सबके तऽ एनाइयो गेनाइ छै। जे देशोके बाहर छथि तिनको हम देखै छियनि, ओहो सब अबैत रहै छथिन। तऽ ओकर सबसँ पैघ समस्या जे हम अनुभव केलियै हँ, ओकर निदान भऽ जेतै या ओकर प्रभाव मिनिमाइज भऽ जेतै तऽ मिथिलाके एकदम जे ग्रोथ जे डेवलपमेन्ट छै ओ 10 टाइम्स देखा पड़त जे मिथिलाके होइ छै। आ ओ छै फ्लड, बाढ़िके समस्या। कियाकि हम ओहि विभागके देख रहल छियै आओर ओकर जे हम अनुभव केलियै हँ, आओर ओ जे बाढ़ि छै मिथिलाके, कियाकि हम अपनो सबसँ आग्रह करब कि एहि इशूके जरूर एक बेर रेज करबाक चाही, पॉलिटिक्सके बियॉन्ड उठिकऽ मैथिल भऽ कऽ ओहि समाजके लऽ कऽ, जे हम झेललियै तऽ हमर बाल बच्चा किया झेलतै, अगिला जेनरेशन किया झेलतै, एक जेनरेशन ऊपरसँ ओतऽ देख रहल छै। आओर पूराके पूरा कोसीसँ लऽ कऽ आओर बागमती तक सबटा ई नदी अबै छै नेपालसँ, एकोटा बिहारके अन्दरके नदी नहि छै जाहिसँ ई प्रॉब्लम छै, सबटा अबै छै इंटरनेशनल बॉर्डरसँ, छै तऽ भाइ विदेशे ने ओ। आओर जे बिहारके अन्दरमे तऽ कियाकि ऊपरसँ अबै छै आ एतऽ प्लेन छै, तऽ प्लेन आयल तऽ पूराके पूरा सिल्ट लऽ कऽ पानि एलै। तऽ जहन ओ 3-4 महीना हम कैलकुलेट करलियै जे पछिला 5 सालमे कते पैसा खर्चा भेलै बिहार सरकारके बाढ़िमे, बदनामो छै डिपार्टमेंट, ऐसे ही बोरा डाल देते हैं, ऐसे ही कर देते हैं, लगभग 8,000 करोड़ रुपया खर्च भेलै। आ ओ 8,000 करोड़ रुपयाके ई सिर्फ कहै छी जल संसाधन विभाग जे आपदाके खर्चा होइ छै, जे अहाँ खानाके लेल कैम्प लगबै छियै या ओकरा अनाज दै छियै, ओकरा पैसा दै छियै ओहि चीजके लेल, ओ एक खर्चा भेलै। ओ जे डिस्ट्रॉय भऽ जाइ छै पूरा सड़क, बिजली, खेती, ओ फेर हरेक साल सड़क बनबऽ पड़ै छै। तऽ एते अमाउंट ओतुका वेस्ट होइ छै। तऽ हमसब लगातार ई चर्चा करै छियै कि हम व्यक्तिगत हमरा बुझायल ई प्लेटफॉर्म जे भाइ एकर सॉल्यूशन हाई डैम बनबाक छै कोसीमे, कमलामे आओर बागमतीमे। ओ हाई डैम बनि जेतै तऽ बिहारमे कंट्रोल पानि एतै, सिंचाइयो हेतै आओर बाढ़िके निदान नहि हेतै। दुनिया बदलि गेलै, असम्भव कोनो चीज नहि छै। हम बाहर गेल रही, देखलियै समुद्रके नीचाँमे छै नीदरलैंड, नीचाँमे छै नीदरलैंड, आ ओ समुद्रके नीचाँके भरिके ओ पूरा पूरा कंट्री बना देलकै ओहिठाम। असम्भव कोनो बात नहि छै। आओर ओहिठाम अहाँके हमसब लगातार प्रयास कऽ रहल छी एहि ई मुद्दाके जरूर, हम व्यक्तिगत अथी कहै छी, एखन पटना हाईकोर्टमे एकटा PIL भेल रहै, आ पटना हाईकोर्टमे PIL भेलै जे किया नहि हाई डैम बनि रहल छै चीफ जस्टिसके कोर्टमे। आओर ओ पार्टी बनेलकै भारतो सरकारके, जल शक्ति मंत्रालय, मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेयर्स, जे बिहार सरकारके जल संसाधन विभाग छै। तऽ हमसब ओतऽ, कियाकि हम दिल्लियोके थोड़े चिन्है छियै, तऽ हमहूँ ओतुका वकील तोकीलसँ सलाह तलाह लऽ कऽ डिपार्टमेन्टके हमसब जे एफिडेविट फाइल केलियै ताहिमे हमसब कहलियै जे भाइ एक ऑथोरिटी बनना चाहिए, कोसी ऑथोरिटी। कियाकि बिहार सरकार, भारत सरकार की बात करै छै, कते दूर तक बात करै छै। कत ओहिमे हम कोनो पर्टिकुलर सरकारक गप नहि कहै छी, ई हम पिछला 40 सालके बात कहै छी। कतेक सिंसियरिटी छै एहि चीजके रिजॉल्व करैके वास्ते। एतेक अगर पलायन भऽ रहल छै तऽ ओकर हमरा पर्सनली पूछब, ओकर अगर पैघ नौकरी लए पलायन होइ अलग चीज छै, लेकिन 2000 4000 लए पलायन होइ, धान कटै लए पंजाब जाय, तऽ ओ दुखद छै जरूर, ओ तऽ नहि हेबाक चाही। तऽ ओ हाईकोर्टके जजमेंट आबि गेलै चीफ जस्टिसके, जरूर एक बेर अहूँसब ओकरा देखबै। आ चीफ जस्टिसके जजमेंट जे बेंच छै ओकर जजमेंट जे एलै हँ, ओ कहलकै हँ जे मिथिलामे जे एतेक बर्बादी होइ छै, आ ओ चीफ जस्टिस तऽ आब सुप्रीम कोर्ट आबि गेलै जे ऑर्डर कऽ कतऽसँ लेता, जे एतेक जे बर्बादी होइ छै ओहिठाम आओर एतेक जे लोक सफर करै छै मिथिला एरियामे, तऽ आब टाइम भऽ गेलै जे 3टा चीज करबाक चाही बिहार सरकारके, भारत सरकारके बैस कऽ। एक तऽ जे हाई डैम बनबाक छै ताहि वास्ते ऑथोरिटी बनेबाक चाही आओर टाइम बाउंड ओकर इम्प्लीमेंटेशन। एक ओतुका जे सफर करै छै एते लोक, हम तऽ कए ठाम कहै छियै भाइ मिथिला डेवलपमेंट बोर्ड किया नहि भऽ सकै छै, जहन एते डेवलपमेंट बोर्ड बना रहल छी। हमर सबके तऽ गलती नहि छै, पानि तऽ अबै छै विदेशसँ, विदेशे नहि छै नेपाल, ओ पानि तऽ ओतऽसँ अबै छै, हमसब जाकऽ किछु कहियो नहि सकै छी ओहिठाम, ओ बायलेटरल बातचीतेसँ ओतऽ जाकऽ ओकर रास्ता निकलतै। तऽ ओ ऑर्डर देलकै, आपको भी बता रहे हैं मनोज जी, इम्पोर्टेंट डेवलपमेंट ऑर्डर देलकै हँ जे कोसी हाई डैम ऑथोरिटी बनेबाक चाही, जाहिमे भारत सरकार आ फर्स्ट टाइम बिहार सरकार आओर नेपालमे बायलेटरल बात कऽ कऽ हुनकर जे रिप्रेजेंटेटिव छै ओ रहै, टाइम बाउंड तरीकासँ एकरा इम्प्लीमेंट होइ। आओर सेकेंड कि ओहि एरियाके डेवलपमेंट आओर बाढ़िके निदानके वास्ते एकटा फंडिंग पैटर्न सेहो भारत सरकारके आओर बिहार सरकारके मिलकऽ बनेबाक चाही। आओर तेसर एकटा इम्पोर्टेंट ओतऽ इंटरलिंकिंगके काज छै, कोसी मेची लिंक, पूरा पूर्णिया कटिहार अररिया आओर किशनगंज ओहि बेल्टमे सिंचाइके लेल, तऽ ओकरो फंडिंग पैटर्न केना हेतै ई करबाक चाही। हमरा व्यक्तिगत रूपसँ लगैए जे अगर एकर कोनो, आओर हमरा लगैए ट्रैक पकड़ा गेलै हँ, एकर कोनो रास्ता निकलि जाइ छै जे कोसीमे या तऽ नहिए बनबाक छै। आब अहाँ अन्दाज नहि कऽ सकै छियै, आब ई लम्बा हम नहि अथी कहऽ चाहै छी जे 2004 ओकर DPR बनि रहल छै विराटनगरमे, जानकारी लीजिए। 1950-55 से बात छै जे हाई डैम बनतै कागजमे, हम तऽ डिपार्टमेंट देखलियै गेलाके बाद 4 से DPR बनि रहल छै, विराटनगरमे ऑफिस छै, भारत सरकार बिहार सरकारके इंजीनियर बैसै छै, कागज पर इंजीनियर छै, बैसै नहि छै, अपन TA DA लेलक दिल्लीमे बैसल रहल, आओर 18 सालमे 1 इंच नहि बढ़लै हँ। ई छै ट्रीटमेंट, ई छै स्थिति। तऽ हम तऽ भाय बजबै, हमसब तऽ राजनीतिमे नौकरी करै लए एलहुँ हँ, राजनीतिमे जे इशू छै ओकरा तऽ फ्लैग करबै एहि इशूके। आओर अगर एकर निदान, एकर रास्ता निकलि जाइ छै तऽ हमरा लगैए जे एकटा ओनाहियो मिथिलाके बहुत चीज बदललै हँ, लेकिन ई जे अगर भऽ जाइ छै तऽ हमरा लगैए जे लॉन्ग टर्ममे मिथिलाके एकटा बहुत पैघ कल्याणके रास्ता जे पानि वाटर मैनेजमेंटके कोनो सिस्टम ओतऽ बनि जाइ छै, हम तऽ फ्लडेटा नहि कहै छी, तऽ ताहिमे हमसब प्रयास कऽ रहल छी। अहूँसब कनि एकरा जरूर देखियौ एहिमे की भऽ सकै छै, आ एकर एकटा लार्जर ओपिनियन बनेबाक चाही एहि विषयपर। हम ताहि दुआरे आइ अहाँ सबके बीचमे बात रखलहुँ कि इम्पोर्टेंट छै एकरा पॉलिटिक्स आओर पर्सनल कल्चर आर्ट तऽ ठीक ओहो जरूरी छै, लेकिन ओतुका इकोनॉमिक एक्टिविटी बढ़े, लोकके जेबीमे आमदनी होइ, लोकके लाइफ माने जीवन स्तर इम्प्रूव करै, छोट मोट काज वास्ते बाहर नहि जाय पड़ै, घरेमे लोकके व्यवस्था भऽ जाय, इहो जिम्मेवारी ई समाजके छै। तऽ ताहिमे हम जरूर आग्रह करब जे एहि विषयमे रखी। हमरा आइ बजेलहुँ, मौका देलहुँ अहाँ सबके बीचमे आबिकऽ बात रखैके लेल, ताहि लए अपना तरफसँ हृदयसँ धन्यवाद दै छी। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर। अब हम अपने लोकनिसँ 5 मिनटके समय लेब। 5 मिनटके बाद रोशन कुमार झा लिखित नाटक बीज हो, जे शब्दसँ सब गोटे परिचित छी, तकर मंचन लगभग 60 मिनटके नाटक अछि, ओ देख कऽ अपने लोकनि सब विदा लेब। बस 5 मिनटके लेल हम अहाँसँ समय माँगै छी ताकि स्टेजके बदलाव भऽ जाय। आ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गौरीपुत्र गणेश जी मोरे अंगना पधारो। गौरीपुत्र गणेश जी मोरे अंगना पधारो। अंगना पधारो, अंगना पधारो, अंगना पधारो, अंगना पधारो, अंगना पधारो, अंगना पधारो। हरहु सकल कलेश जी मोरे अंगना पधारो। गौरी पुत्र गणेश जी मोरे अंगना पधारो। पहिल पहिल जे अहाँके धियाबे, पहिल पहिल जे अहाँके धियाबे, रिद्धि सिद्धि के फल ओ पावे, रिद्धि सिद्धि के फल ओ पावे। पूरा करथिन काज गणपति अंगना पधारो। पूरा करथिन काज रे मोरे अंगना पधारो। ठीक छै, ककरो थारी बाटी लगा पठा देबै। काली बाबा छियौ यौ, काली बाबा। देखी कहियो ई किसान नहि देता। मुदा गाममे जाहि दिन नोत ध्यान रहत ताहि दिन निश्चित छै जे ई किसान जेबे टा करता। ए भाई रे, आ ओहि दिन हिनका काजो बड्ड भऽ जाइत छनि। ए, तू औचका बात करै छें? जँ असगरो हुनका ब्राह्मण भोजन में न देबहुन आ जाबै धरि 5 बेर बजबै ने नेबहुन, मजा छै जे चलि एथुन। ठीक कहै छी। आन खन देखबहुन जे सदिखन दलाने बैसल रहथुन, मुदा जहिया नोत रहै खेत में बड़ काज भऽ जाइ छल। खैर, जखन एता तखन खता। हे, घरबारी के रहथिन बैसल, चल हमसे चल ने, आगू चल ने। रे रामनंदन बाबा के करेली बिझो। कहि दै छियै। कहि दही। रामनंदन बाबा बिझो करबै छै। एहनो बिझो करायल जाइ छै रे? देखी केना बिझो करायल जाइ छै। रामनंदन बाबा, यौ बाबा, बिझो करबै छियौ? रौ भाई, कुकुर छलै रौ। जो ना अंगना जा कहि ने दही। नहि रे, हिनकर कुकुर कते कटा छै भाई, तू नहि बुझै छी रे। चल कोनो बात नहि, दुनू आदमी एक संगे चिकन के कहि दै छियै। सुनलखिन तऽ नीक, नहि तऽ जनता अपन। ई तोहर गप ठीक चल। छौ, एके बेर कहि देबै। चल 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 चल। 1 2 3 रामनंदन बाबा बिझो करबै छियौ। बाबा, बिझो करबै छी, बिझो करबै छी। की भेलो रो एना कपसिया छै दुनू टा रो? रामनंदन बाबा बता भऽ गेलखिन। हैं, बता भऽ गेलखिन? हँ हँ। ए ए कते नीक तऽ छथिन रो, भोरो में भेटल छलै। अरो किछु भेलो हँ की? यौ काका, हम सब गाम में बीझो करबै छलहुँ, कतेको बेर हुनका चिकरि चिकरि कऽ कहलियै रे, किछु नहि बजलखिन, सीधे मोटका फट्ठा लऽ कऽ दौड़ला, आ जँ नहि भगितहुँ तऽ आइ कदीमा जेना माथ भाङि दैतथि। हे रे, तऽ मारतौ ने, तू किया ओकरा बीझो करेली रौ? तोरा बुझल नहि छौ जे हुनका समाज बारने छै से? कथी बारने छै? जे क्रिया कहलियै सातो विद्यानाश, हमरा नहि रहै बुझल। आयो काका, आ ओ नहि कहि सकै छला जे हँ रे बौआ हम नहि जायब, ई समाज हमरा बारने अइ? की सेहो तू सब ठीके कहै छी। आरो एकटा गप कह जे नोत के देने रहे? ए हमरा सबके कहियो नहि बुझल अइ। इएह ने तू सब गड़बड़ कऽ दै छी। आरो जे नोत देलकै तकरे कहीं बीझो करेतै, नहि तऽ तोरा सबके कहि देबाक चाही जे ककरा बीझो करेबाक छै आ ककरा नहि करेबाक छै। बुझि गेली ने? ठीक आब छै। जो तू सब आगू बीझो करा कऽ आब ओ एथुन तऽ किछु नहि कहथुन। ठीक छै। ठीक छै काका, चलै छी आगू बीझो कराबै लए। चल दोस्त, चल चल चल। यो बाबा बीझो करबै छी यौ, यो भैया बीझो करबै यौ। भोरे भोर लगल ग्लासक बन्नी चोर, तखने भोज काल में भऽ गेल, तखने भोज काल में भऽ गेल ग्लासक बन्नी चोर। गेलन कक्का घोलियो लगल ग्लासक बन्नी चोर, गेलन कक्का घोलियो लगल ग्लासक बन्नी चोर। तखने भोज काल में भऽ गेल, तखने भोज काल में भऽ गेल ग्लासक बन्नी चोर। गेलन कक्का घोलियो लगल ग्लासक बन्नी चोर, गेलन कक्का घोलियो लगल ग्लासक बन्नी चोर। चाउर 2 किलो बचलै, दालि 5 किलो, तरकारी। कतेक मच्छर कटै छै गाममे। रामफल, रामफल हो, सुनो सुनो। देखिए तो जल्दी आओ। हाँ सुन न हो, हाँ सुन, तोरे बजाबै के लेल जाइत रही अनाब। हो वहाँ कहाँ कतौ जाइत रहियो? अखन जैतौ, अब तू आबि गेला तऽ हमर मेहनतो बचि गेल। आ सुना सुना सुना, आब बैस। जोन बरदा ये खेत। बैस न पहिले। बोल। एकटा गप कह, कौलका भोज में कतेक लोग खेने हेतै? आ ओ गाम में आब लोके कहाँ छै? पहिने जे खाली अपन टोल लए के करी भोज तऽ 2 मन चाउर लोग खाइत रहे। आब देख, आब तऽ पूरा गामो मिला के 1.5 मन चाउर नहि खाइ छै। तऽ कौलका भोज में कते गोटे खेने हैत यौ? बड्ड बेसी तऽ 120 से 30 गोटे, आ तहूमे बेसी धिये पुता सब रहे। समर्थ लोग आब बचल कहाँ गाम में? आ जे छैयो बचल से नोत खेबा लेल नहि जाइए। किनको शुगर छनि तऽ किनको बीपी छनि। जेनाकि प्रभा काका के लऽ लिअ। के हो? अरे ओ नहि छथि दाढ़ी वाला प्रभा काका? हाँ हाँ हाँ, छथिन एकटा। बेचारा के शुगर छनि आ जाइतो नहि छथि कतौ भोज खेबाक लेल। आ राजकुमार भेल, हुनकर बेटी खाली तरकारी आबि कऽ लऽ जाइत छै। आ जोगी काका सब तऽ पिछला 2 महीना से दिल्लीए सब ने छथि। एकटा बचल मास्टर काका, सेहो काल्हि चलि गेला दिल्ली। कहाँ दिन पोता के जन्मदिन रहनि। अच्छा। तऽ तखन आब गाम में लोके कहाँ बचल यौ? आब जे कहबै जे 11 टा ब्राह्मण पुरि जायत सेहो मुश्किल यऽ। तखन हँ, सर कुटुम्ब सब मिला कऽ पुरि जायत। हाँ। किया रातिम दिन सेहो भोज करबाक सोचि रहल छै की? नहि नहि नहि, से सब गप नहि छै। तखन फेर? हौ, कौलका भोजक काल में कहलक जे गिलास घटि गेल, आ तखन से हम वएह गुनधुन में छी जे आखिर गिलास कोना घटि गेलै हो। कियाकि गिलास देवला चलन तऽ नवका में आबि गेलै हन, आ हमरा सबके समय में कहाँ छलै ई सब। गिलास यौ बैसबाक लेल चट्टी सेहो देबे पड़ै छै, आ नहि देबै तऽ नहि आयत खेबाक लेल। हम तऽ चट्टी पर बैसबो नहि करै छी। किया हो? महकैत रहै छै पूरा। आ ताहूमे जे बादक तरमे बैसलहुँ तऽ रसगुल्लाके रस आ दही सब ओहिना सना जाइ छै। मुदा आब की करबै, जे चलनमे आबि गेलै से तऽ करैए पड़त। पहिने रसगुल्लो कहाँ होइ, बड्ड बेसी तऽ खाजा, ने जिनका जिनका सामर्थ्य रहल से लड्डू आ नहि तऽ बुनिया दऽ दै छला। आब तऽ डेक्सीके जमाना अछि, आ मुदा लोको सब करैत अछि। हमरो माय मरल रहए तऽ रसगुल्ला आ लालमोहनके भोज कयने रही। बरू जमीन लहना लगा के कयलहुँ, मुदा कयलहुँ, नहि करितहुँ तऽ समाज जीवो नहि देतै आर हमरा। से तऽ तू ठीके कहै छहो। यौ अहाँके कोन अछि, अपने एखन क्लास 1 ऑफिसर के पद से रिटायर कयलहुँ अछि, बेटा पुतोहु सेहो दुनू कमाइत अछि। यौ अहाँ चाही तऽ रातिम दिन टोलके के पूछे, पूरा गामके धमकी जाय भोज खुआ सकै छी। भोजक लेल की छै हौ, ई तऽ होइते रहै छै। ओनाहियो आब हम गामेमे रहबै, माँ बाबूके बरखी करब, पितृपक्ष हेतै, एहि सबमे तऽ भोज हेबे करतै। अच्छा, बरखी सबमे कम से कम 11 टा के नोतब। से देखबै हौ। सोचैत रही जे काल्हि 4टा गिलास अनने रही, तखनो कहलक जे गिलास घटि गेल। 4 टा? है महाराज, 4टा मतलब 200, एकटा में 50टा रहै छै, तऽ 4टा लेलियै तऽ 200 भेलै ने। बुझि गेलहुँ बुझि गेलहुँ। एक तऽ देखियौ ने घरेमे चौकी तौकी तरमे, नहि तऽ ड्रममे गोरा सबमे गुरकि गेल हैत। कतहु नहि घुरकलै हन, पूरा ताकि लेलियै। आ बचलाहा सामान सबके एकठाम जमा कयलहुँ कि जाकऽ दोकानदारके फेरा देबै, आ हमरा हिसाबे इहो एकटा रहबाक चाही। तू महाराज घरेमे कतहु खर्चा भऽ गेल हैत। अरे शरबत आइ काल्हि फेर ठंडा सेहो चलै छै ने, भऽ सकैए गिलासेमे पी लेने हैत। ओना कोन ओकर दामे छै यौ, 20-25 टकामे तऽ एकटा बंडल आबि जाइ छै। हमरा घरमे मायके श्राद्धवला एखनो 2-4 टा बंडल पड़ल हैत, अहाँके चाही तऽ बोलू दऽ देब। नहि नहि नहि, तकर जरूरत नहि छै हौ। हमरा लागैए कि कहीं 200 बेसी आदमी तऽ नहि आबि गेलै, कियाकि हम गाममे रहै नहि छी आ सब गोटाके चिन्हतो नहि छियै, आ खास करिके ई नवतुरिया सबके तऽ हम आर नहि चिन्है छी। अच्छा, गिलासे टा घटल कि आरो किछो? कथी मतलब? अरे जेनाकि तीमन तरकारी दालि भात कोनो सामग्री सब घटबो कयल? नहि नहि नहि, से सब तऽ किछो नहि घटल। यौ तखन छोड़ू ने, जस भऽ गेल ने। नहि हौ, हमरा लागैए कि कहीं बेसी आदमी तऽ नहि आबि गेलै, कियाकि गिलासक गिनतीसँ लोकक अन्दाजा लागि जाइ छै ने। अरे ओ गिलासो बड्ड बेकार होइ छै, आ बाँटैत कला एक संगे 2-2 टा बटा दै छै, तऽ भऽ सकैए ताहू दुआरे कम भऽ गेल हैत। तकर मतलब 70टा गिलास के हेराफेरी भऽ जेतै। तखन जाउ जाउ, खेतमे सबटा उड़िया रहल अछि, जा गिन लिअ। हम नहि जायब, हम चललहुँ खेत, हैया हम चललहुँ। बुझा गेल, ई सब हमरा 150 आदमी के लिस्ट दऽ कऽ 200 आदमी के सामान मंगवा के बनवा लेल जाय गेल। कोनो बात नहि, अब आगू से हम सतर्क रहबै। कक्का भोज खाय ले हमहूँ जे बिदुआरियो, आप तले बिचारियो ना। कक्का भोज खाय ले हमहूँ जे बिजवारियो, हाथ पले बस चारियो ना। दही चिरक अचार, सब्जी रसगर तिखगर झास, सब्जी रसगर तिखगर झा, पात सब हते पात सब हते जखने रसगुल्ला के धारियो, हमहूँ के बेदवारियो ना। पात सब हते जखने रसगुल्ला के धारियो, हमहूँ के बेजवारियो ना। हरो शंकर, हे मनोजबा दोकान के पान में चून बड़ धऽ दै छै। दौड़ अहाँके ठकि लेने हैत, माटि धऽ देने हैत। हे देखियौ, हे देखियौ, फूले गाछ पर थूकि देलकै। दोस्त बम बोले या लिअ, आबि गेल रामफल। हे काल्हि इहो भोज में खूब दही सुरकने छला। से खूब उसरै छै एकरा की। ये कक्का, आ जहिना हम 50 टा रसगुल्ला देलियै, आ कि तहिना हम 2 कस्तारा दही खेलियै ने। हे हिनका जे टिटकारी लेबा मजा आबै से ने देखी। हे बाबा मंदिर दिस घुरि के कहै छियौ, जो 2टा से तेसर रसगुल्ला खेने होइता। रौ घुटरा बेटा छलो रसगुल्ला बाँटे, आ ओकरा पाछू पाछू अपने सेहो छलखिन। जँ ओ 2टा से तेसर रसगुल्ला पात पर के दै छलो, आर तेना के पोन में बिट्टू कटै छलखिन जे पोन फुला देलखिन। नानी ने मरिए जो छोरा दोबारा भोज में बारीक बनबाक नाम लेतो। ए काका आ बुझि गेलहुँ ने, आ इएह हाल दही बारी के सेहो रहे। अपने छलखिन ओहि छोरा के पीछा पीछा पाँच में घूमे। अच्छा। आ जँ देबाक लेल झुके आगे पहिने कहि दैत छलखिन हाँ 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 नहीं खेता ई। आब कहू ना तो कतऽ भेलैया। आँय यौ, अहीं सब कहै छलियै जे फल्लाँ बाबू क्लास 1 के गजेटेड ऑफिसर से रिटायर केला है, तखन एहन करम कीट छै? अरे चुप रह, क्लास 1 ऑफिसर छला। अरे रिटायरमेंट के बाद तो जमीन बेच के मोतियाबिंद का ऑपरेशन करेला है, आ क्लास 1 ऑफिसर छला। अरे क्लास 1 ऑफिसर के तो चेहरे मोरे देख के बुझा जाइ छै, बुझ गेली ना? ओ बाबू, ये हम सब दिन चढ़ेलहुँ महीष, हम की जाने गेलियै जे की होइ छै क्लास 1 के गजेटेड ऑफिसर। ते लोके सभक मुँह से सुनै छलियै जे फल्लाँ बाबू क्लास 1 के ऑफिसर छथि। अरे लोकक मुँह से किया के सुनबै, अपने सबके कहने फिरै छथिन जे हौ बाबू हम छी क्लास 1 के ऑफिसर। अहीं के कहने हेता, अहीं रहै छी रोज हुनका ओतऽ भोरे भोरे लिफो वाला चाय सुरके। सबके रे ने हम कहियो गेलहुँ हैं आ ने हमरा कहियो कहला है। ठीके कहली ओ बाबू, आब जहन तू सब हुनकर बड़ाइ तऽ कहिए रहल छहुन, एकटा बात हमहूँ तोरा सबके कहि दै छियौ। कहियौ ने। अरे एहि बेरका मातृनवमी में ब्राह्मण भोजन में नोत देने रहे आ कहला जे 12 बजे से 12 सेकेंड देरी नहीं करबे। आरो हमहूँ पहुँच गेल एकदम टाइम पर। से तऽ आफात छी भोज। आरो बहि से अगरी केरा के पात एकटा हमरो देला और संगे अपन पात सेहो लगा लेला। आ काकी लगली परस। आ जखनिए पात पर के भात देबऽ लगलखिन आ की काका बड़ी शान से कहै छै, ए जे चाउर के भात हम अपने खाइ छियै सएह चाउर के भात हम तोरो लेल बनबेलियौ। औ बाबू, आब ई बात कुछ सुट्टा भऽ गेल जाखिर चाउर छियै कोन, ई जमीन उपजले हाँ कि आकाश में? ए काका चाइनीज चाउर हेतै। चाइनीज चाउर रहै छै। हरो सुनी न, हरो हमरा नहीं रहल गेल और हम देलियै पूछि, हम कहलियै काका ई चाउर कतऽ से आयल अछि? कहला पहिले खेबही तहन न बुझबी। बड बेस आ नवेद देलहुँ आ एक कौर मुँह में खेलहुँ। ए लेकिन हमरा कोनो खास नहीं बुझायल। हम फेर पुछलियै काका चाउर कतऽ से आयल अछि? कहला अरे चाउर के छोड़, ई कह जे तरकारी केहन बनल छौ। हम कहलियै काका हे बड़ा नीक या यौ, जस जस भऽ गेल। अरे कहिया जे मसाला सबटा हम बाजार से डिब्बा वाला आना के खाइ छी और तेल तेल तऽ हम पूरा 1 लीटर के डिब्बा किनै छी। हे शंकर, काल्हिो 5 लीटर आनलहुँ छी। एतबी रो कहै छथि कि आइ तू हमरो एतऽ खाइत हेबें और अनको एतऽ खाइत हेबें, स्वाद में अंतर बुझाइ छौ कि नहि बुझाइ छौ? आब की करितहुँ, कहलियै काका बड्ड स्वदगर अछि यौ, मोन प्रसन्न भऽ गेल। बात में लगौने लगौने किया एको बेर पुछबो करता जे आरो किछु लेमे? रो काकी की केलको, सोझे पात पर आनि के दही के तोपि देलकै। भऽ गेलै ब्राह्मण भोजन। भऽ गेलै हिनकर ब्राह्मण भोजन। आ भऽ गेला के आरो किछु कहबाक अछि? नहि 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 आब सुनियौ काका, आब अहाँके नोत किया के देला से आब हम बताबै छी। अहाँ सब पहिने ओ पपुआ बेटा नहि छै आ ओ छोरा संजया बेटा, ओ दुनू छोरा के एक दिन ब्राह्मण मनत न रहथिन। ओ दुनू अठौरी के यौ? अरे ओहि दुनू छोरा के। अरे ए सुनी ने ने, ई बुझि कऽ जे बच्चा जाइत छै तऽ कम खायत। अयौ बाबू, जे किछु भी काकी बनौने रहथि सबटा चट कऽ देलकनि। ए से तऽ चट कऽ गेल हेतनि। से तऽ खेनैये हेतै, भले ही दुनू के शरीर पर मांस नहि छै, ए लक लक पातर छै, मुदा खोराकी कम नहि छै दुनू टा के। ए से नहि कहियौ कक्का, भीत घर सँ टटगर कोहगर होइ छै। हरो शंकर, हे तैं हे तैं लगैया जे अपना से हमरा संगे अपन पास सेहो लगा लेने रहे। तऽ और नहि तऽ यौ भेल हेतै जे कहीं इहो ने सबटा चटि पोछि के खा लिया। हे से तऽ अहाँ खाइए लैतियै। यौ अहाँ सब तऽ बात के कतऽ से कतऽ पहुँचा दै छियै। काका एकटा बात कहै छी, ध्यान से सुनियौ। शंकर या बैस एतऽ। कहीं कहीं जखने देखलखिन जे दुनू छोरा एते खाइत अछि, आब ओहि दुनू छोरा के नोतबे नहि करै छथिन। की आरो? केओ कहलकनि जे घूरन काका कम खाइत छथि कियाकि हुनका बीमारी छनि। मजाक केलहुँ काका। कोन बीमारी कहलखुन? सुनबी तखन ने कहबौ। हुनका हे हे करै छै, हुनका अपने दम्मा बीमारी छै, देखे नहि छी हे हरदम हफुआइत रहत। से तऽ घूरन काका के बीमारी छै। से ई है, हुनका बापो के रहनि बीमारी। आ हे ई हुनका खानदानी चलि एल। भगवान करथिन हुनके लग रहनि। अयो गुरन बाबू, हम पर्सनो नहि मंगलियै। महाराज पर्सन मंगै छियै। अरे पात पर भात पड़ल या आ तहन से जे गप में ओझरल है से एको बेर रुकलखिन कहाँ। अरे एहिमे की पर्सन आ की आग्रह, ए किछु नहि। अरे कोनो बात नहि, तऽ आब अहाँ हुनकर फिक्स ब्राह्मण भऽ गेलहुँ। एकरा देखिन बड अनसुहात लगै छै। तऽ खाइत नहि रहू कते भोज कैब से, ए महीना में 4 से 5 बेर तऽ फिक्से छै। अरे ए राख अपने, हम नहि खायब तऽ की तू भोज खेबी रे? खाइत रहू। अहीं के धारै छथि खूब खाउ। भागला हेता कि हम भाग भाग नहि तऽ लाठिए फेंक कऽ मारू। पीने के जाइ छथिन। पीने के जाइ, हम तऽ काल्हिओ जायब नोत खाय लए। छोटकी भोज खाइले, छोटकी बुच्ची भोज खाइले, मोने मन घुरियाइ छै। छोटकी बुच्ची भोज खाइले, मोने मन घुरियाइ छै। संगी साथी के कहे संग खेलो में डराए छै। संगी साथी के कहे संग खेलो में डराए छै। की गलती छल ई नदानक गाम बनेने आन छै। की गलती छल ई नदानक गाम बनेने आन छै। यौ गाम बनेने आन छै। बापक कर्मक फल भोगती, बाप कर्मक फल भोगती, 6 सालक संतान छै। संगी साथी के कहे संग खेलो में डराए छै। संगी साथी के कहे संग खेलो में डराए छै। मड़बा के कते कते बेली फूल और चमेली फूल, मड़बा के कते कते बेली फूल और चमेली फूल, सेहो फूल लोढ़थिन बड़की बाबी हार बना। सरस्वती सुन्दर छियै ये, सरस्वती सुन्दर। काकी आबोत, काकी आबोत ना, काकी बैसत बैसत, काकी आगे बचिया बैसत, काकी बैस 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 बैस, गोर लागे छियनि काकी। खुश रहू कनिया। की काकी हिनकर देह मोन सब ठीक छनि ये? की ठीक रहतै कनिया, ठाहुन में दर्द रहैया। अहाँ ठीक छियै ने? हम बड़ नीक छी काकी। काकी कलका भोज में जस रहलै कि नहि? दूर जाओ, हम कोनो की खेलहुँ जे कहब। से किया ये? हिनका घर से स्त्रगने पुरखे चलै छनि। चलै तऽ छै, मुदा काल्हि नौत पुरखे दफे न पड़लै। एना किया भेलै? एना किया भेलै से हम की कहूँ, से तऽ अहीं सब ने बुझबै। जेकरा नौत नहि पड़लै तेकरा बीजो करा देलकै, आ जेकरा से स्त्रीगणे पुरखे चलै छलै तेकरा पुरखे दफे नौत दऽ देलकै। और तऽ और 1-2 गोटा के जे नौत पड़लै तऽ तेकरा बीजोहे नहि करेलकै। राम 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 राम। खैर छोड़ू, कतेको बेर पैघ काजमे एना भऽ जाइ छै कनिया। से गप तऽ ठीक कहलखिन, लेकिन काकी जानै छथिन अब हम सब तऽ गाममे रहै नहि छी, तऽ हमरा सबके ना गामक बारेमे बेसी नहि बुझल अछि काकी। आ ताहूमे रिटायर केलखिन हँ तऽ गाँव आयल छी ये, बेटा पुतहुसँ कहैए जे गाममे नहि रहबाक लेल। आब से तऽ नहि ने हेतै काकी, एतेटा जे परपट्टा पुरखा सब छोड़िके गेल छथिन ओकरा बिलटा नहि ने देबै ये। आब हमरा एगो गप कहत काकी जे एते खर्चो केलहुँ आ जस सेहो भऽ गेलियै? नहि नहि कनिया छोड़ू ने, कथी लए अनेरे बातके विस्तार करब। जे भेलै से भेलै, अगिला बेर से कनिक अहीं सतर्क रहब। गामक किछु लोक तऽ अही पाछू पड़ल रहैत अछि जे कहिनो खर्चो भऽ जाय आ जसो नहि हुए, तऽ अहाँ एकरा लेल चिन्ता जुनि करू। काकी देखथुन तऽ तामे धरि कुमारि बैसल अइ, टुकुर टुकुर ताकि रहल अइ आ नेना से पुछबो नहि केलहुँ। हगे बुच्ची की खेबी? अखन नहि खेलकै हँ, छाली आ सोहारी, भूख नहि हेतै। है रुकत ना, से तऽ बच्चाके पहिले मना करै छथिन। है की खेबी बुच्ची? किछु खेबी? कनि बिस्कुट? है रुक ये काकी, हिनका लए चाय नहि आधे कप? नहि कनिया नहि नहि। ये कनिक आधे कप? नहि कनिया रहऽ दियौ। ए रुकत, हिनका बच्चाके बिस्किट दै छियै। ए ई खो, खो बिस्कुट खो। आगे बुच्ची, हे तू काल खेली कि नहीं के नीक जकाँ से भोज? की खेते कपार। से की काकी, ई नहि गेल रखेबाक लेल? बीझो कनेक देर से भेलै आ एकरा साँझे सुतबाक आदत छै, सुति रहलै, नहि गेलै खयबाक लेल। चुप रह, अपने तऽ हमरा जाय नहि देलियै तैया झूठ बाजै छै। हँ के काकी, एकरा केना जाय देलखिन ये? हे अगिला बेर से भोज हेतै ने एकरो से नीक तखन आबिये गे हमर सोना, हमर बाबू खयबाक लेल। काकी हमरा पहिने ई कह जे एहि बेर क्या ना बदलखिन ये? हिनका घरमे तऽ कोनो पुरुखो नहि छै, एकरा क्या ना जाय देलखिन? की कहूँ आ कते कहूँ कनिया, कहऽ लागब तऽ बड़ बड़ बात सब उठि जायत, तें रहऽ दियौ। ये काकी देखथुन, एकर मतलब ई नहि छै जे हमसब गाममे नहि रहै छी तऽ हमरा सबके गामक बारेमे नहि बुझल हैत, हिनका कहै पड़तनि आब। अखन समुच्चा गाममे सबटा ट्रिकबाजीमे लागल रहैए, जकरा देखियौ से एक दोसरके जड़ि सिर लागल रहैए। ताहूमे कनिया जखन हमर अपनो सर समांग सब हमरे जड़ि सिर यऽ तऽ हम टोलाके आन लोक सबके की दोख देब? काकी ये हमरा एगो गप कहत ये, ई तऽ ककरो अङ्गनो नहि जाइ छथिन और ना ही हिनका के लोकसँ कोनो मतलब छै। या हिनका तऽ बेटो पुतोह सब गाममे नहि रहै छनि, फेर लोकके हिनकासँ कोन दिक्कत छनि ये काकी? आब तऽ हमर हमर संगी सब खिलाय लए नहि आबैया, जाइ छियै तऽ कहैया हमर माँ मना कऽ कऽ तोरा संगे खिलाय लए तोरा देहमे भिड़ै लए। इम्हर आउ, इम्हर आउ अहाँ। देखियौ तऽ एना के एना के एना के मना करै छै, केओ मना नहि करै अहाँके, ठीक? हम ओकरा मारबै जाके, ठीक ने? केओ किछु नहि कहै छै अहाँके। काकी ये हमरा एगो गप कहत, सब एना हिनका क्या जड़ि सिर सब पड़ि गेल छनि? देखियौ कनिया, कोनो एहन गप नहि छै जे अहाँके नहि बुझल हैत। ई सब गप नुकाबै वला नहि छै। यै काकी, जे सब पैत खुआ लेत, हमरा किछु नहि बुझल अछि। नहि बुझल यऽ कनिया तऽ हम कहै छी, भऽ सकै छै जे सहिएमे अहाँके नहि बुझल हैत, कियाकि अहाँ सब गामोमे कमे ने रहै छी। गे जो, चलि जो, सीधे चलि जइहे, जो एम्हर ओम्हर गेला तऽ पूरे देह ततारि देबो। देखियौ कनिया, एकर बाप दिल्ली में अपने ऑफिस के एगो छौड़ी से बियाह कऽ लेलकै। है, ई गप तऽ अपने कहने रहथि हमरा। तेकरे गाम वाला सब बड़का मुद्दा बनौने छै। धू, ई बात छलै काकी ये, एहिमे कोन पैघ बात छै? जानै छथिन हमर पुतहु हे ओ राजस्थान के अछि, लेकिन कनिया के संस्कार देख के लागत नहि जे कनिया मैथिल नहि अछि। हे काकी, हमर बेटा के हमेशा काँटे कुश चाही, ओ बना के दैतो छै। ये जानै छथिन अपने नहि खायत, प्याजो लहसुन नहि खाइ छै, मुदा ओकरा एहि सब चीज से कोनो दिक्कत नहि छै। तऽ आब ओ सब गप छोड़त काकी, जे बेटी के बियाह काल में पुछबो नहि केलहुँ आ कभी आ कोनो आदमी संगे करा देली, से सब गप रहऽ देथुन आब। ओ जमाना सुनियौ ने गेलै। कनिया, हमर दर दिया सब हमरा संगे की की करने अछि। कहै छै कि एकर पुतोह छोटका जाइत छै, ओकर छुअल हम सब नहि खाइ छी। तऽ नहि खाइ छी तऽ जुनि खाउ। हे हिनका दै छै ने नीक निकुत से बना के। हँ से तऽ मान दान खूब करैत अछि। आ की कहू कनिया, लुइर अपगैत सबसे तऽ भरल अछि हमर पुतोह। ये काकी फेर रहऽ देथुन, जकरा जे कहै के छै से कहऽ देथुन, लोक सबके काज छै बजनाइ, छोड़ऽ देथुन। से नहि ने होइ छै कनिया, आब ओहो छौड़ी पैघ भेलै, ओकरा जे कियो किछो कहि दै छै तऽ ओकरा खराब लागि जाइ छै। आब अखने देखियौ जे कहै जाइ छै कि गे दादी आब हमरा संगे केओ खेलाइतो नहि छै। की कहू कनिया, गाँव घरमे जे कतहु भोज भात होइए तऽ हमरो पोतीके सिहन्ता होइत रहैए कि गे दादी हमहूँ जैतहुँ खयबाक लेल, मुदा गाँववला सब हमरा बारि देने ये कनिया। कहनो के तो हम अपना पोती के बुझा सुझा लै छी, मुदा आब से नहि ने हेतै। ओहो छौड़ी ने पैघ भेलै कनिया। हे काकी, हिनका गाँवमे सब बारि देने छनि? हँ कहलहुँ नहि, कहै छै कि एकर पुतोह छोटका जाति छै, तें इहो छोटके जाति भऽ गेलै, एकरा देहमे कोइ नहि भीड़। की कहू कनिया, एहि बेर जे दुर्गा पूजा बीतल है ताहि में हमरा पोती के कियो नोत नहीं देलक। आ ओ तही ओ पवना के बकलौली होथी बेटी समुच्चा टोल घुमि घुमि के नोत खेलक। ओकरा जौ ने नोत खायल होइ छलै तो लोक सब ओकरा जबरदस्ती पकड़ि पकड़ि के खुआबै छलै। आ ओ तही हमर पोती ठाढ़ छली, केओ नोत नहीं देलक कनिया, केओ नोत नहीं देलक। काकी छोड़ो तो सब गप, आब तुम बैस, आब बैस तुम, हमरा बैस काकी। ये कुमारि खुआबै में कोन हर्जा छै? जानै छथिन हमरा सबके दिल्ली में ये कोनो कुमारि के पकड़ के नोत खुआ दै छै, पूछतो रहै छै कोन जाति के छै नहीं छै। काज वाली नहीं आबैया तकरो बेटी के पकड़ के कुमारि खुआ दै छै। आब ई सब नहीं सोचत, रह देथुन ना। कनिया देखियो साँझ के बेर बीतल जाइ छै, अहूँ साँझ बत्ती दियो, हमहूँ जाइ छी घर, फेर हम आयब कनिया। काकी गोर लागै छियनि। खुश रहू कनिया, खुश रहू। फेर अबियत काकी? हाँ कनिया, हम फेर आयब। बाल खराब हो गए हमर आदमी रिटायर हो हे की भेलै यौ? नोत के देने रहे गाम में? नोत? हाँ नोत तो बौएलालक बेटा देने रहे, की भेलै से? अहाँ से पूछने रहे जे ककरा सबके नोत देबाक छै। है हम गाम में रहै छी जे बुझबै ककरा से चलै छै आ ककरा से नहि। आ भैया जिनका जिनका कहलखिन तकरा तकरा गेलै, की भेलै से? हाँ यौ, अहाँके कहैके मतलब ई अछि जे भैया जकरा जकरा से रखथिन आ तकरे से रखबै नहि? आ जब मानि लिअ कि भैया के किनको से नहीं पटै छनि फेर? आइये अहाँ एना की अर्थ लगा कऽ बाजि रहल छी? की भेलै कनि हमरा फरचिया के कहू ना। किया अहाँके बुझल नहि अछि की? कथी भेलै? सत्य में नहीं बुझल अछि की अहाँके? अरे महाराज, जाबे धरि अहाँ कहबै ने हम कोना बुझबै? की भेलै हमरा फरचिया के कहू। हमरा एगो गप कहू, बुचिया माई काकी के नोत किया नहीं पड़लनि? हुनका नोत नहीं पड़लनि? नहीं। से किया? है यौ, हुनका समाज में सब बाढ़ि देने छनि। दोरे महाराज, हम थोड़े न बढ़लियै, मुदा भैया के एक बेर हमरो से पूछबाक चाही। पूछबाक चाही नहीं, पूछबाक चाही। हे ओ अहाँ से खाली खर्चा कराबऽ काले पुस्तक गप करै छथि, पूछबाक चाही। ई तऽ बड पैघ अनर्थ भऽ गेलियै। यौ हमर गप सुनू, जइयौ हाँ जाके एखने बुचिया माई काकी जाके माफी मांगियौ। धैनो काकी जे हमर बड़का बेटा पोसायल। यौ बिसरि गेलियै ओ दिन, केना 4 दिन काकी हमर बेटा के देखभाल केने रहे। आइ हुनके बेटा के उपनयनक भोज में हम सब वह काकी के बाढ़ि देलियनि यौ। आइये ऊ तऽ ककरो अपकारो नहि करै छथिन, हुनका सब किया बारि देने छै? कियाकि हुनकर बेटा दिल्ली में कोनो दोसर जाति के लड़की संगे बियाह कऽ लेलखिन तैं। दोरे महाराज, ई कोनो नवका गप भेलै? कोनो हुनके टा बेटा ई काज करलक? अपनो तऽ करने या, आ ओकरे बेटा के उपनयन में पूरा गाम भोज खेलक। यौ एतबी नहि, हुनकर जे पोती नहि छै छोट बेटा के, लोग सब ओकरो अपन टोल में नहि आबऽ दै छै। कहै छै जे तोहर माय छोट जाइत के छौ, तोहर संगे नहि खेलब। कहियो कोनो गप भेलै की? की कहूँ हे, जतेक पॉलिटिक्स अपन गाममे यऽ ने ततेक आओर कोनो गाममे नहि हैत। आ तहूमे जे सबसँ बेसी मूर्ख से सबसँ पैघ पॉलिटिक्स बाज, ओकर तऽ दोकानदारिये पर चलै छै। छोड़ू, हटाउ, जा दियौ। अच्छा सुनू, एकटा गप यऽ, मुदा अहाँ सब कहितो हमरा डर लगैए। की कहू? आ दुर्गा स्थानके पाछूमे जे अपन खेत यऽ ने, से गौआँ सब कहलक कि दुर्गा स्थानके दऽ दियौ कि जगह फैल भऽ जेतै। है तऽ दऽ ने दियौ यौ, कोन तामे उपजे भऽ रहल अछि, दऽ दियौ। आ दुर्गा स्थानसँ लागि कऽ जे लड़ुबा आमक गाछ यऽ सेहो कहलक जे हमसब ओ गाछक आम नहि खा सकै छी। हे, गाछक आम किया नहि खा सकै छी यौ? हम सोचने रही जे एते दिनके बाद गाँव आयल छी तऽ अपन गाछक आम खाइ लए भेटत, तऽ सोचने रही जे हे अहीँके कहितहुँ, तोरीके अहीँके कहितहुँ जे हे कनि दवाइ तवाइ दियौ ओहिमे तऽ अपना मजा अबितै आओर खइतहुँ। लेकिन हमरा एगो गप बुझमे नहि आयल, अपन लड़ुबा गाछक आम किया नहि खा सकै छी यौ? हे, शंकरवा भेटल रहए, कहलक। हे यौ काका, अहाँ ओहि गाछके उसरगि देने छियै। से कहिया रो? अरे बाप जे मरला तही में। आय रो, बाप मरला दिल्ली में, श्राद्ध कैलू हरिद्वार में, आ गाछ उसरग दिल्ली गाम में। अरे तऽ से जे गामक परंपरा चलि एलियै से तऽ अहूँके निभाबे ने पड़त यौ। बाबू, हमही टा उसरगलियै कि आरो की उसरगै छै? से तऽ लोकक अपन अपन आब श्रद्धा छै। सएह ने यौ, आब से तऽ लोकके अपन अपन श्रद्धा होइ छै। पहिने लोक सब उसरगै, आब कहाँ केओ उसरगै छै। हे, कहै छै जो गाछक आम फेर नहि खेबाक चाही। सएह ने, ई सब अपन मनसँ किछो से किछो कऽ दै छै। आ तहूमे ई मूर्खा शंकरवा से बड्ड काबिल। से की? हे, काल्हि भोरे पसेवा भेटल रहा अपन तारसँ तारी निकालैत, तऽ ओहिना पूछि देलियै। हो हो भाई, हो एकर पाइयो खरीदै छहक कि फ्रीए में? मालिक, 200 रुपया प्रति गाछ आ 2 किलो खस्सीक मांस अलग सँ। अरौ तोरी के, ककरा दै छहक हौ? गाछक मालिक के। अहाँके दैत अछि कि यौ? हे जानू, पाइ हम बड़ नहि बुझतहुँ, मांस तऽ बुझतहुँ। बीचे में बाजऽ लगै छै, पूरा गप तऽ सुनू। हौ हौ, के छै गाछक मालिक? शंकर मालिक। शंकर मालिक? है ओ छै मालिक? सएह ने, 200 रुपये प्रति गाछ कते छै बुझलियै? 3200 रुपया महीना, आ मास सेहो 1000-1200 से कम के नहि भेलै। हँ यौ, हे ओ मूर्खा एते दै छै यौ। हे सुनू, काल्हि जाके रोकू पसीबा के, नहि निकालऽ दियौ तारी। हे हे, नहि नहि। तऽ अहाँ के हड़बड़ा लगलहुँ? आब तऽ ओनाहियो गामे मे रहबै आ धीरे धीरे सब ठीक भऽ जेतै। खैर छोड़ू ई सब गप, हटाउ। कहियो बुचिया माय काकी के बारि देलकै। अच्छा सुनू, एकटा विचार पूछै छी, बैसू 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 ने पहिले। अहाँ बड़ दिनसँ कहैत रहली जे भगवतीके पाते देबाक इच्छा अछि, कऽ लेल जाय की? यौ, हम बड़ दिनसँ कहि रहल छी, अहीं अनठेने छी तऽ हम की करू ओहिमे? अच्छा ठीक छै, आइए फेर एकटा कुमारिके नोति कऽ खुआ दै छी। है यौ, कुमारि नोतक गप करै छियै? सुनू, बुचिया माय काकी पोतीके नोत दऽ दै छियै। हँ, ई आर नीक रहत। अच्छा सुनू, की सब लागत पातरिमे? पातरिमे लगिते की छै, दूध उठौना वाली दऽ गेलै भोरे भोरे। अहाँ खाली बाजार से ओ की होइ छै मधुर आ केरा आनि लेब। अच्छा ठीक छै। एकटा की होइ छै एक रंगा कपड़ा से लऽ लेब, भऽ गेलै। अच्छा ठीक छै, अहाँ तैयारी करू, हम बाजार से नहि आबै छी। ठीक छै ठीक छै। हे सुनू ने ये, उमर से बुचिया माय काकी पोती के सेहो नोते आबि जेबै। अच्छा ठीक छै ठीक छै, अहाँ तैयारी करू। हाँ ठीक छै ठीक छै। गामक बीच बसल एक ब्राह्मण, गामक बीच बसल एक ब्राह्मण से बनल अछि आन। के दियात पूछै छनि हुनका, के दियात पूछै छनि हुनका, सबटा विधिक विधान। कहू ककरासँ सबटा सुनत ई गामक विपदा, कहू ककरासँ सबटा सुनत ई गामक विपदा। नहि छनि नहि पूछै छनि गाम बनेने आन छै, नहि नोचै छनि नहि पूछै छनि गाम बनेने आन छै। पापक कर्मक फल भोगती, पाप कर्मक फल भोगती, छाप बाय से जे धोती खोइस के भागऽ लगलो। हे काका, अहाँ सबके तऽ बुझले हैत ने यौ? कथी रो, नहि बुझलिया? हे रह दियौ, जहाँके बुझलो हैत अहाँ थोड़े ने कहबै। कथी कहै छै रो? अहाँके किया नहि बुझल हैत? भोर साँझ तऽ ओतहिए रहै छी लीफ वाला चाय सुरकैत। हे, हमरो नहि बुझल, की बोले रे? रे हम ने मूर्ख छी, अहाँ सब छी ने काबिल, बनल रहू काबिल। मुदा हे जे गलत छै तकरा हम गलत कहबै, आ क्यों मैयाक लाली गप कहल हमरा नहि रोकि सकैत अछि। हे बता भऽ गेलै की? अरे पहिले बात की भेलै से तक तखन ने। हे यौ, लाल काका आ काकी बुचिया माय पोती के कुमारि मे नौ दऽ कऽ खुएलखिन हेँ, आ सेहो तखन जखन हुनका बुझल छनि जे समाज ओकरा बारि देने छै। एकर मतलब की भेल? एकर मतलब इएह भेल ने यौ जो कहि रहला जे हमरा समाजसँ नहि मतलब अछि। नहि, ई काज तो बड़ा गलत केला। अरे जखन समाज ओकरा बारने छै तो किया नो देलखिन? और जो देबो केलखिन तऽ समाज से एको बेर पुछलखिन हो? आइ हो रामफल, तोरा से पुछलखुन आओ? नहि, हमरो से नहि पुछला, लेकिन हो एक दिन चर्चा जरूर करैत रहे जे कुमारि खुएबाक अछि। हे महाराज, अहाँ चर्चा के गप करै छी। देख, लड्डू आ केरा हमरे से बाजार से मंगवेला है। ने हम पुछलियनि जे काका की काज अछि, ने अपने कहला। ई काज ओ बड गलत केला। अरे आखिर समाज से तऽ एक बेर ओकरा पुछबाक चाही। आइ हो, गलत कहै छियै? सही बात, आखिर आब गाँव में रहतै तऽ समाज से तऽ पूछे पड़तै ने हो। दिल्ली में बड़ू किछो करोत, एतऽ तेना नहि चलतै। हे महाराज, अहूँ सब तेहन तेहन गप करै छी ने, हम सब किया जेबै हुनका से पुछबाक लेल? ओ आबैत हमरा सब लग पुछबाक लेल। हँ से तऽ आबैए पड़तै। आबऽ पड़तै। अरे ओ किया एतुन एखन तोरा सब लग? आब जहन ओ कुमारि के नोत खुआ देलखिन तऽ आब थोड़े ने कहथुन जे हम कुमारि खुआ देलियै। अरे एना में तऽ हमरे तोरा ने जाके कहऽ पड़तौ जे किया एना केलियै। धुर जाउ काका, ते बूढ़ भऽ गेलहुँ अहाँ, लेकिन राति भरि ज्ञान नहि भेल अहाँके। कथी एना एना करै छी रौ? रे बाहर नहि दियौन हुनका, अपने एतऽ दौड़ल समाज लगमे। हँ आ सेहो कोनो बेजाय नहि। आ तखने तखने हुनका से पूछि लेल जेतनि जे आखिर किनका से पूछि कऽ कुमारि मे नोतलखिन हैं? आब नहि तऽ की, जे दुइये दिनक बाद घुरन काका मायक चारम बरखी कऽ रहल है। नहि न देथुन नोत, देथुन न जे केना माछ सन के सिंघी माछ जकाँ घुरिया लबै छथि कि नहि समाज लगमे। हँ सेहो ठीक कहै छह शंकर। की घुरन काका? आरो जे तोहर के इच्छा है तो करिहन। यो इच्छा इच्छा छै, बाहर देल जाय हुनका, रहै तऽ बुचिया माय तऽ काकी के लऽ कऽ, तखन बुझथिन जे समाजक की महत्व होइ छै गाँवमे। ठीक छै, तखन सएह भेलनि फैसला, हुनका बाहर देल जाय। हँ बाहर देल जाय, मतलब बाहर देल जाय, आब एहिमे ककरो से पुछबाक काज नहि छै। ठीक छै, आब जहन समाज फैसला लैए लेलकै तऽ नहि पड़तै नोत। यो शंभू काका, ए घूरन काका होता सब संस्कार पुरखे दफा निमंत्रण अछि। यो प्रकाश भैया, ए घूरन काका सब होता सब संस्कार पुरखे दफा निमंत्रण अछि। शंकर, की सब छै नात में हो? पूरी सब्जी तिलक अचार आ 5 रंग के मिठाई। आरो मुदा तैसे अहाँके कोन मतलब? किया रो, हम गाम में रहबै हमरा मतलब नहीं रहतै? नहीं। से किया? से हमरा से जे पूछै छी से जाके पुछबनि के ना घरबैया से, घूरन काका से। आय रो, ना तऽ तू दऽ रहल छियै, जाके पुछबै हम घूरन काका से? खच्चर नहीं तन, तोरा कहने तू ना के ककरा नौत दे के छै ककरा नहीं। हाँ हमरा कहला है की जे लाल काका के नोत नहीं देबाक लेल। से किया हो? समाज अहाँके बाँटि देलक। बाँटि देलक किया? अहाँ जे बुचिया में काकी के कुमारि में नोत दऽ कऽ खुएलियै पोती के, से ककरो से समाज से पुछबो केलियै? समाज के कहब छै जे एक बेर अहाँ समाज से तऽ पुछतियै। बड्ड जे अहाँ काबिल बनैत रहै छी से आब अहाँ बुझबै। हे यौ शंकर कक्का, हे चौचका निमंत्रण अछि पुरखे दफा। यौ बाबा, हे निमंत्रण अछि। हमरा समाज बारि देलक। एलियै यौ, हे लाउ दिया, छोड़ू। आइ यौ, की करबै एते दूध के? आइ तऽ गाममे नोत पड़ल अछि अपने सबके, घरमे तऽ फ्रिजो नहि जकर राखि दैतियै। खैर कोनो नहि, दहिए पड़ि लेब नहि। अहाँके की भेल यौ? की भऽ गेल अहाँके? एना किया ठाढ़ छियै? तै की हैत, अहाँ रहू ने गाममे। बड शौक लागल रहे जे रिटायरमेंट के बाद गामे में रहब, मुदा ई सब रह दे तखन ने रहब। ई सबटा लागल अछि कि कखन ई एतऽ से जाय जे हमरा सब एकर बाँस काटि बेच गाछी कलम का आम कटहर सब खाए। सुनू, हमरा नहीं रहबाक अछि गाम में, चलू दिल्ली। देखियौ तखन से खाली अपने मोने बाजै छथिन, की भऽ गेल कहू ने यौ? ई सब रहनाइ हमर मुश्किल कर देने यऽ। भरोस नहीं है यऽ कि कखन एतऽ से दिल्ली जायब। बउआ के फोन करके कहू जे टिकट कटा के पठाओत। यौ देखू, हमरा किछु बुझमे नहि आबि रहल अछि, की गप भऽ गेल हमरा कहब तऽ पहिने। गप ई सब हमरा सबके बाढ़ि देलक जे लोक के आइ धरि हिम्मत नहि छलै हमरा लग मुंह उठा के बजतै, से हमरा बाढ़ि देलक। कक्का के कहब खराब नहीं रहे कि जखने बांस से करची मोट हेतो तो तोरा सबके रहना मुश्किल कर देतो। सएह भऽ रहल अछि ने आब गाम में। हाँ यौ, अपना सबके बाढ़ि देलक? हाँ। अपने टा बाढ़लक कि भैया सबके? खाली अपने टा। तो भैया जेथिन नोत खेबाक लेल? हम जाके हुनका से पूछलिए कि जेथिन कि नहीं जेथिन। हे तहन सुनू, एतऽ ठाढ़ रहू आ गप बना ठाढ़ भऽ के यो से जाके पूछबे ना हुनका आखिर क्या भरलक से पूछलिए? घुरन तऽ नहि भेटला, मुदा जहाँ तक पता लागल ओ बुच्ची के नौत दऽ के नहि खुएने रहिए से गौआ के नहि छै पसीन। गौआ के कहब छै कि कम से कम एक बेर समाजो से तऽ आबि के पूछतियै। हाँ यौ, तही चलते बाई लगे समाज हमरा। हाँ। हे जमीन देबै गप करै छलियै ना, हम नहीं दऽ रहल छी अपन कोनो जमीन। सुन लिया, नहीं उसकबै कोनो आमक गाछ नहीं उसकबै यौ, नहीं हम नहीं उसकबै। हमर मोन खराब भऽ रहल अहाँ एना किया उधिया नहीं यौ, अरे छोड़ू अहाँ। अरे चुप हो जाओ। अरे अहाँ चुप रहू। अरे चुप ना, अरे अहाँ चुप रहू। बड बाजऽ लगलो, चुप हो। यौ सुनू हमर गप, हमरा एगो गप कहू यौ, कोनो बेर बेगरता काल में केकरो किछु काज होय तखन लाल कक्का काकी, किनको मायक श्राद्ध होइन, बेटा के उपनयन होय, एही बेर बेगरता काल में लाल कक्का काकी। आइ हम बुचिया माय काकी पोती के नोत के दऽ देलियनि, समाज हमरा बाँटि देत। हाँ तऽ तेकर निराकरण करबै अरे ना। किछु नहि करबै अहाँ अहाँ। एना अरे करबै। किछु नहि करबै अहाँ। अहाँके मोन खराब भऽ मोन जायत। खराब भऽ गेलै। चुप भऽ जाउ। नहि हैब। हमर मोन बड खराब- बाजऽ लगलो अहाँ। सुनू, हमर मोन चुप खराब भऽ जाउ। नहि हैब हम। कहि रहल छी ने, चुप भऽ सुनू जाउ। हमर गप यौ, हम समाज के एहन ट्रिकबाज लोग के नहीं जीबऽ देबै। हाँ सबसे पहिने ई कहू जे ई फैसला करे वाला में के सब छला? हम कोनो बुझलियै के छलै आ के नहि छलै। तहे ठार रहू आ गप बनाउ ठार भऽ के। हमरे पर बाजि लिअ, कर लिअ हमरे से झगड़ा अहाँ। हमर मोन खराब भऽ गेल अछि। सबसे पहिले जाके हुनका से पुछियौन आखिर कौन समाज हुनका ई अधिकार देलकै हमरा सबके बारबाक लेल यौ? सबटा बुझै छियै, ई सबटा कुचक्र उ मूर्खा शंकरवा के अछि। बड्ड बड़का पॉलिटिक्स बाज बनल अछि ने गाम में अखन। शंकर बा? हाँ। ओकरा तो पहिने कहियो जे बियाह काल में 50,000 टका लेने छला से पहिने घुरात। यौ सूद नहीं लेबै मुदा मूल तो दिए। ओ शरद हुआ जे भोर खाइत अछि से साँझ झक मारैत अछि और हमरा भरबेलक अछि। अभी अभी तो शरद हुआ अब हमर होता जे हम बारहन से पूरा देह झाड़ि देलियनि तो हमरो नाम राजकुमारी दाई नहीं। जो करबै छी यौ। कहू तऽ हम दिल्लीमे रहैत जे समाजक बारेमे दिन राति सोचैत रही, सएह समाज आइ हमरा बाँटि देलक यौ। ई समाज नहि चाहिए जे हम गाममे रही। यहाँ यह अपन गामक मैथिल समाज। बहुत बहुत धन्यवाद। ई छल नाटक बिझो। हम नाटक के लेखक रोशन कुमार झा से निवेदन करबनि जे मंच पर आबथि। रोशन जी की दोसर नाटक काल्हि छल बौकी आ आइ बिझो। हम पात्र परिचय करायब। युवक 1 उज्ज्वल वत्स, युवक 2 तरुण झा, लाल काका के रूप में अनिमेष रंजन, लाल काकी के भूमिका में छली साक्षी झा, बुचिया माई काकी के रूप में पूजा सिंह जे काल्हि बौकी रहथि आइ खूब बजली अछि, बुच्ची आदिति झा ई लेखक के सुपुत्री छथिन, घूरन कका के रूप में आयुष्मान झा, शंकर अमित झा और रामफल के भूमिका में रोशन कुमार। मंचक पाछू जे हमर सबक बैकबोन के रूप में रहै छथि, संगीत विकास जय, विकास मंच पर आबि जाउ। गायन में अजित झा और सुरभि, तबला पर छला रमन रंजीत झा, ध्वनि प्रभाव जे पाछू से आबि रहल छल हर्ष मनु, हर्ष मंच पर आउ। वस्त्र विन्यास व्यवस्था में धर्मवीर, सौरभ राय और तरुण। प्रकाश परिकल्पना हमरा सबके लेल केने छथि रमन कुमार। संगहि ई दृश्य विन्यास आ अभिनय प्रशिक्षण सेहो देलैत अछि। हिनकर सहायता केलखिन हेँ हर्षराज सिंह। हर्ष आबि जाउ। मुख्य सज्जा में अनुराधा, हर्ष मनु, श्वेता आर्या, ज्योति। सामग्री संचार संचयन तरुण झा, धर्मवीर और सौरभ राय के। संचार और प्रचार व्यवस्था रोशन और राजीव मिश्रा। लाइव प्रसारण साउंड वेव कंपनी हमरा सबके लेल कऽ रहल छथि। ब्रोशर और पोस्टर संजीव कुमार बिट्टू, छायाचित्र राजीव एंड हुनकर कंपनी। पूर्वाभ्यास प्रभारी आ प्रस्तुति के पूरा देखरेख केलथि अछि तरुण झा। एहि सब कलाकार के देखरेख हिनके हाथ में छलनि हन। विशेष सहयोग श्याम साहनी, अनुराधा कुमारी, अभिषेक और दीपक यात्री के छनि। अभिषेक। गीत रचना अमित झा के छलनि। आ काल्हि के जे नाटक रहै बौकी तकर गीत रचना केने रहथि अजित। गलती हमरा भऽ गेल रहै जे हम काल्हिओ अमिते जी के नाम कहने रही। लेखक रोशन कुमार। आ पहिने कहलहुँ हेँ पूरा नाटक के पूरा टीम के बान्हि कऽ आ जे हमरा संगे हमर जे विचार या जे किछु होइ छलै तकरा पूरा बच्चा सबके बीचमे लऽ कऽ अनलथि अछि रमन कुमार। रमनके सहयोगमे हमरा सब सङ्गे बीचमे छथि हमर अमित, बबीता, प्रतिहस्त, ज्योति, अनुराधा, ई सब जे हमर आ सबसँ वरिष्ठ हमरा सबके बीचमे संजय चौधरी जे काल्हिओ छलथि, आइयो संतोष झा, संतोष बाबू। तऽ ई हमर सबक टीम अछि आ लेखक और निर्देशन छलनि हेँ प्रकाश झा जी के। बहुत बहुत धन्यवाद। हम निवेदन करबनि संजीव भाईसँ, संजीव भाई मंच पर आउ और मनोज भाईजी आबियौ अहाँ दुनू गोटे। संजीव भाईजी तऽ संजीव भाई तऽ कहला जे कि नहि अहीं पैघ हैब, लेकिन जखन छोट पैघ पद पर चलि जाइ छै तऽ ओकरा पैघ केनाइ बेसी नीक छै। हमर सबके नाटककार महेंद्र मलंगिया जीके कहब छनि जे अपना बेटाके जे अपने बौआ नहि कहबै तऽ दोसर कहतै। तऽ से बात अहाँ हमरासँ भले ही जे उम्रमे रही, हमसब सङ्गी जेना छी, लेकिन अहाँ सचमे पैघ छी आ अखन दिल्लीमे जे मैथिलीके लेल अहाँके योगदान अछि से सबमे सचमे सराहनीय। आ सबसँ पैघ बात हमरा लेल व्यक्तिगत ई अछि जे एकमात्र एहन अखन राजनेता छथि दिल्लीमे जे SMS पर मे अबै छथि। ई सबसँ पैघ बात छै। खास कऽ मैलोरंगके जखन हम SMS करै छी तऽ हमरा सबके बीचमे संजीव भाई पता नहि बिना कहनहियो कहुनाहियो नाटक देखै लए आबै छथि आ सबसँ पैघ बात जे पूरा नाटक देख कऽ जाइ छथि। ओ राजनेता नहि जे फूल माला दऽ कऽ फीता काटि कऽ चलि गेलथि। ताहिके लेल हमरा सबके बहुत आत्मीय सम्बन्ध संजीव भाईसँ रहैए। आ मनोज भाईजी अहाँसँ निवेदन जे दू शब्द अहाँ कहियौ कलाकारके उत्साहमे। अहाँ काल्हिओके नाटक देखलियै, एहिके बाद तो बजबे करथिन, अहाँ बजियौ पहिले। हम तऽ संजीव भाई, संजीव सिन्हा, भवेश जी, जे अभी सबके प्रणाम। अभी संजय झा जी बाजि रहल छलै, हमर परिचयके रूपमे जिला बांका उनी कलकथिन। तऽ हम तऽ मैथिली भाषा भाषी मने भाषा क्षेत्रसँ बहुत दूर छी, झारखण्डके सीमा पर हमर भाषा अंग, लेकिन अंग और मिथिला एकर जे संगम छै, समस्तीपुर, सहरसा, पूर्णिया, ई सब जहन जिला अहाँ जेबै तऽ मिथिलाके स्वरूप बदल चल जाइ छै और भागलपुर तक जैते जैते ओ कर्णके भाषा अंग बन जाइ छै। प्रकाश जी, संतोष जी, रोशन जी, इन सबका हम सब 4-5 साल से 7 साल से जुड़ल छियै दिल्लीमे आपसमे। जब हम दिल्ली एलियै, हम तऽ बहुत लम्बा पहिने मेरठमे रहलियै, जब से हम दिल्ली एलियै तिनका सबसँ जुड़लियै प्रेस क्लबके माध्यमसँ। ई सब इतना महान यज्ञ कए रहल छै, ई दिल्लीके धरती पर मिथिलाके अलख जे प्रज्वलित कए के ई सब इन सब इनका सबके कोई भी तरहसँ हम सब कितनो धन्यवाद दियौ कम होतै। भाषा और संस्कार और संस्कृति के प्रति जो लड़ाई छै, आइ केकरो फुर्सत नहीं छै कि भाषा के भाषा के लैके, संस्कृति के लैके, संस्कार के लैके एकरा वास्ते युद्ध करो, एकरा वास्ते जद्दोजहद करो। सब पाइ कमाइ छै, 200 वर्ग गज में मकान, 2टा गाड़ी, 2टा कुत्ता, अच्छा स्कूल में बच्चा के एडमिशन, एकटा ड्राइवर, एकटा माली, बस यह इतने ही चौहद्दी में हमरा सबके सोच सिमट गेल छै दिल्ली में आबिके। दिल्ली में आबिके समाज के वास्ते, भाषा के वास्ते, एक क्षेत्र के वास्ते इतना सब जे हिन सब ई सब प्रकार प्रयास कए रहल छै। और उ धरती पर जहाँ कभी बिहारी गाली के रूप में कहल जाइ छलै, आइ के तारीख में बिहार में बिहार के संजीव झा जी रंग दे दीप्यमान हमरा सबके नेता, बहुत सारा मिथिला समाज के नेता आइ दिल्ली के राजनीति में दखल रखै छै। और ई देखलकै कि प्रतिभा जे छै, प्रतिभा दिल्ली रंग भीड़ में आबि कभी वो कभी न कभी एक समय आबै छै, तेल जे रंग ऊपर आबि जाइ छै पानिसँ, वो आबि गेलै। आइ सभागारमे दिल्ली रंग शहरमे जहाँ कि देशके तमाम भाषा भाषी युद्ध कए रहल छै अपन जगह बनाए लए, ओकरामे मिथिलाके वास्ते जे संतोष जी, प्रकाश जी, रोशन जी जे काज कए रहल छै, हिनका सबके साथ जितने लोग जुड़ल छै, हम सबके हृदयसँ धन्यवाद दै छियै। हम तऽ मिथिला टूटी टूटा फूटल टूटल फूटल मिथिला बाजि रहल छी, अहाँ सब सुनते हेबै, लेकिन हम कोशिश करै छियै आ हिनका सबके जे मिथिलाके कार्यक्रम हर साल महोत्सव जे भए छै, हम तऽ कहै छियै कि मिथिलामे मिथिलाके इतना विराट आकार दियौ कि ओकरामे आओर भी जे छोट मोट भाषा छै ओ सब समायके एक समग्र रूप, जेहन कि आइ इंग्लैंडके इंग्लिश भए गेलै, इंग्लैंडके अंग्रेजी सब बाजै छै, देश छोट सा ओकर अंग्रेजी सब बाजै छै, अमेरिकन इंग्लिश कोइ नहि बाजै छै। केना कि इंग्लैंडके ब्रिटेनके अंग्रेजी ने अपना दायरा खोललकै, वो ने अरबीके भी शब्द ले लेलकै, वह स्कैंडिनेवियन स्टेटके शब्द ले लेलकै, अफ्रीकन शब्द ले लेलकै कुछ। अब हर साल देखियौ अखबारमे निकलै छै कि ऑक्सफोर्ड डिक्शनरीमे हिन्दीके ई शब्दके जे छै शामिल कए लेलकै। तऽ भाषाके विस्तार वास्ते ओकरा सबसँ पहिने दिलके उदार होए लागतै, खोलि लागतै, तब भाषा न सिर्फ स्थायी रहतै बल्कि वो युग युगांतर तक विद्यापतिके वाणी चलते रहतै। अब विद्यापति अपन संदेश एहन प्रसारित करते रहते। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद कि नाटक जेहन कार्यक्रममे पंजाबी नाइटमे भीड़ कल देखियौ किया आबि जाइ छै, लेकिन यहाँ जे आदमी आयल छियै, हम तऽ यहाँ मानै छियै कि एक आदमी 50 आदमीके माउथ पब्लिसिटी करबै, एकरा चीजके प्रसारित करबै। सब बुद्धिजीवी, सब कला और भाषाके प्रति प्रेमी लोग यहाँ छियै। अहाँ सबके दिलसँ बहुत बहुत धन्यवाद। कलाकार जे छै इनका सबके तऽ हम तऽ कहै छलियै जे बच्ची छै जे कि अभी रोल केने छलै काकीके, कि कमालके रोल, मतलब ई रोल ई एजमे बुढ़ापाके रोल वापिस खींच लेना वाकई मतलब काबिले तारीफ छै। बहुत अच्छा इम्प्रेशन, चेहरा पर जे एक्सप्रेशन भाव छै ओकरा बहुत शानदार। हिनका सबके उज्जवल भविष्यके कामना। ई सब NSD में जाओ, फिल्म में आबो, दूर जुग जुगांतर जीतो और ऑस्कर जीतो कल के जायका। अहाँ सबके वास्ते इतने ही हम सब करबा के सबका धन्यवाद। ई हमरा लेल सक्सेना जी आप मंच पर आइए। हमरा लेल ई सबसे गौरव के बात है जे मैलोरंग जहिया से हम बनेलहुँ, आ जेना भाईजी कहलखिन जे हम अंगिका यानी भागलपुर के छियै, हमरा सबमे एहिमे जतेक कलाकार छै 18 जिलाके छै, एक जिलाके नहि छै, 18 जिलाके छै। आ एतबे नहि, और एकटा कही जे मैलोरंगके जखन बैकबोनके रूपमे जे छै से उत्तराखण्डके हर्ष मनु जे हमर म्यूजिक बैकग्राउंडके लैत अछि, हरियाणाके और स्टेटके आदमी, आ से मैथिलीमे आब काज करऽ लगलै। एकर सबके डिसिप्लिन देख कऽ, एकटा पारिवारिक भाव देख कऽ, तऽ से हमरा बड़ा खुशी होइत रहैए। आ सब जे डिस्ट्रिक्टके छथिन हुनका वएह डिस्ट्रिक्टमे ओ जेना बाजै छथिन तहिना मैथिली बाजैके छूट रहै छै। हम आब निवेदन करबनि प्रियरंजन भाईजीसँ, अहाँ मंच पर आबियौ, आ संजीव भाईजी अहाँ 2 शब्द कहियौ। हाँ जी। संजीव जी हमर सबके लगातार सहयोग कऽ रहल छथिन और दिल्ली सरकारके सहयोग हमरा सबके सेहो भेटैए। और अहाँ देखबे केलियै कि ई ट्रूप जे छै एते नीक काज केलकैए, तऽ हमरा लगैए कि एक दिन अहाँ मुख्यमंत्री जीसँ गप करू या आतिशी जीसँ जे कला संस्कृति मंत्री छै, और पूरा ट्रूपके जे छै हुनका सङ्गे चाय पर या भोजन पर अहाँ आमंत्रित जरूर करबियौ, जाहिसँ कि एकर सबके उत्साहवर्धन होइ। धन्यवाद। हमरा सबके तऽ संजीवे जी संगे भोज भऽ जायत तऽ बेसी नीक रहत, बाकी सब तऽ बुझथिन फॉर्मेलिटी भऽ रहल छै। आ रोहित जी आप एकेडमीसँ 2 गोटे हमरा सबके बीचमे छथि, ओना तऽ उपाध्यक्षे महोदय छथि, लेकिन सच मायनेमे ई छै जे एकेडमीके जे रीढ़ छथिन संजीव जी और रोहित जी, ई हरदम हमरा सबके संगे रहै छथि। आ संजोगसँ पूरा नाटक देखलथि, काल्हिओ देखलथि, हिनका सबके बहुत बहुत हम निवेदन करबनि संजीव जीसँ जे संजीव जी अपना कुछ कहियौ, आ बाकी तऽ अहाँ उद्बोधन दोसर बेर, शुरुआती उद्बोधन सेहो और समापन उद्बोधन सेहो। जेना हम पहिने कहलहुँ, जहन हम एहि सारा दृश्य देख रहल छलहुँ हेँ तऽ हमर बचपन के गाँव के बिजो याद आबि गेल। ओहिमे सबसँ बेसी जे दिक्कत होइ छलै ओ महिला सबके, ओ पारस में महिला 1 बजे 2 बजे पारस छलै, बच्चा सब सुति रहै छलै, बौआके जे रोल छलै, हमर अपन सबके बचपन याद आबि गेल कि बहुत बेर पारसके इंतजारमे सुति रहै छलहुँ। तऽ बहुत सुन्दर रोशन जी, बहुत सुन्दर अहाँ लिखने छलहुँ हेँ, बहुत सुन्दर निर्देशन और सब कलाकारके बहुत बधाई कि अहाँ सब बहुत सुन्दर तरीकासँ सब परिदृश्यके बढ़िआँसँ निर्देशित केलहुँ, बढ़िआँसँ एक्टिंग सेहो केलहुँ अहाँ सब। खास कऽ नाम हिनकर बहुत साक्षी, साक्षीके एक्टिंग बहुत बढ़िआँ लागल हमरा, नेचुरल एक्टिंग लागल। तऽ हम इएह कामना करै छी कि अहिना अहाँ खूब आगू बढ़ू, अपन समाजके, मिथिलाके, बिहारके नामके आगू बढ़ाबी। और सब कलाकार, सब कलाकारके देखलियनि बहुत सुन्दर सब आदमी एक्टिंग कऽ रहल छलथि हेँ। जेना प्रकाश जी कहै छथि कि सब अलग अलग डिस्ट्रिक्टसँ आयल छथि और आइ मैथिलीमे एतऽ पटकथाके 100 आदमी अपन अपन कलासँ अहाँ सबके रूबरू करा रहल छलथि हेँ। हम एकटा बात जरूर कहऽ चाहब, हालाँकि संख्या बहुत कम छै, सब प्रबुद्ध छी एतऽ, तऽ कोनो भाषण देबऽके जरूरत नहि छै, अहाँ सब चिन्तित छी तऽ एतऽ आयल छी। लेकिन दिल्लीमे मैथिल सब तरहके छथि, मजदूरो छथि, एकसँ एक अधिकारियो छथि, एकरा कनि जोड़ऽ पड़तै और एहि जोड़ऽ लए सबके मिलकऽ कनि सार्थक प्रयास करऽ पड़तै। एतऽ भले ही हम दिल्लीमे कोनो क्षेत्रके विधायक छी या अपन पार्टीके नेता छी, पर पहिले हम मैथिल छी, तऽ जिम्मेदारी हमरो अइ, बल्कि अपेक्षा हमरेसँ बेसी समाजके हेतै कि एहिमे आगू बढ़िकऽ काज करी। लेकिन हमरा लगैए एतऽ जतेक आदमी छी सब आदमी मिलकऽ जँ प्रयास करबै तकर सार्थक प्रयास हेतै। कई बेर मजाक मजाकमे हम कहितो छी, जहन हम सी पी कोनो ऑडिटोरियममे हमसब कोनो चाहे नाटक होइ या आओर कोनो कार्यक्रम होइ, तऽ कई बार लगैए कि जे केओ व्यक्ति अबै छथि ओ एहसान सेहो करै छथि कि हम अहाँके प्रोग्राममे गेल रही। ओ प्रोग्रामके एन्जॉय करऽके लेल चूँकि ओ भाषाके लेल चिन्तित छथि, संस्कृतिके लऽ कऽ चिन्तित छथि, तऽ तैँ अपन पार्टिसिपेशन कि हम अहाँके प्रयासके सङ्गे छी ओ दर्शाबै लए अबै छथि। हमरा लगैए ई कनि सुदूरमे जेबाक चाही, किरारीमे जेबाक चाही, बुरारीमे जेबाक चाही, संगम बिहारमे जेबाक चाही, जहाँ मैथिल छथि और ओहिमे अकादमीके जतऽ जतेक मदद करऽके जरूरत हेतै हमसब मदद करब। और आशा अइ कि हमसब मैथिल एक सूत्रमे जोड़ऽके कोशिश करब। चूँकि कई बेर देखियौ हमसब कतहु रही, केओ आदमी अगर मैथिलीमे बजै तऽ कान ठाढ़ भऽ जाइए कि अच्छा अपन आदमी छथि। तऽ भाषा अहाँके जोड़ैए, संस्कृति संस्कार लोकके जोड़ै छै। जँ एतऽ एहसास नहि भऽ रहल अछि अगर, तऽ जाउ आइ पुछियौ जे फिजीमे रहि रहल छथि से 5 जेनरेशन पहिले, 6 जेनरेशन पहिले जे गेलथि आ हुनकर अपन मूल नहि पता छनि, और कई आदमी ओतऽसँ वापस आबिकऽ अपन मूलके खोजि रहल छथि। और ओ एहि दुआरे चूँकि मूलसँ संस्कार तय होइ छै। एतहि नहि, हम अखन छत्तीसगढ़ प्रभारी छी, छत्तीसगढ़मे मैथिलके पलायन 600 साल 700 साल पहिले भऽ गेल छलै। ओतऽ नाममे झा तऽ लागल छै, मिश्रा लागल छै, पाठक लागल छै, लेकिन आब भाषा नहि रहलै ओतऽ। बहुत मुश्किलसँ जेना हम आ मनोज जी हम तऽ मैथिलीमे बात करै छी, तऽ कोशिश मनोज जी बढ़िआँसँ मैथिली सीख जाथि, तहिना ओतऽ जाकऽ हम कोशिश करैत रहै छी हुनकासँ मैथिलीमे बाजऽके, ताकि मैथिलीके शुरुआत होइ, आखिर अपन रूटसँ फेरसँ जोड़ऽके कोशिश करथि। एक बेर हम एतऽ मुरादाबाद गेलहुँ, मुरादाबादमे किछु आदमीके टाइटलमे झा लागल छनि, तऽ हमरो बीइंग अ झा ओतऽ बजेलथि, तऽ लेकिन ओतऽ जाकऽ लागल कि मिथिलावला कोनो संस्कार आओर बात नहि छलैए। तऽ हम पुछलियनि कि भाइ आप लोग जनरली जे छै झा टाइटल जे छै ओ जनरली मिथिलाञ्चलसँ एहन एना लोक मानि कऽ कतहु चलि गेलहुँ, माइग्रेशन कतहु होइ, लेकिन ओ मिथिलाके जरूर हैत। तऽ हम पुछलियनि तऽ कहलथि हमर माइग्रेशन जरूर मिथिलासँ भेलै, आइ नहि मुगलके समयमे, लेकिन ओतऽ हमसब जहन मुगल रहै तऽ ओकर सबके अस्तबलमे काज करऽ आयल रही, तऽ आब ओ पेशासँ लोहार भऽ गेल छथि ओसब। हँ, ओतऽ सब लोहाके बड़का बड़का कारोबारी सब छथि, लेकिन टाइटल हुनकर झा छनि। तऽ एहिना अगर जोड़ैत रहबै तऽ भऽ सकैए ओहो जे रूट छै जे 600 साल 700 साल पहिले गेलै आओर डिस्कनेक्ट भऽ गेल छै, ओहो शायद कनेक्ट भऽ जाय। तऽ एहिमे लेकिन हम प्रकाश जीके, रोशन जीके, संतोष जीके अहाँ सबके साधुवाद एहि दुआरे दै छी कि तमाम व्यस्तताके बावजूद समय निकालि कऽ अहाँ सब कोशिश कऽ रहल छी। एहिना कोशिश करू सब कलाकारके, because एतऽ जे केओ कलाकार हेतै हमरा लगैए एहिसँ कोनो रोजी रोटी चलैत हेतनि। आ केवल भाषा संस्कृतिके बचाबऽ लए प्रयास कऽ रहल छी, तऽ एक्टिंगो केवल एक्टिंग नहि, अहाँ समाजके एकजुट कऽ कऽ समृद्ध बनाबऽ लए अपन संस्कृतिके भाषाके समृद्ध कऽ रहल छी। विशेष धन्यवाद, साधुवाद। कोशिश जरूर रहत जखन कतहु जतऽ कतहु हमर मददके जरूरत पड़ै मदद करी। आओर संतोष जी कहलथि कि डिनर या लंच कराबऽ लए, तऽ इएह कहै जहन अपने सब आदमी छी तऽ फेर अब दूर जाइके कोन जरूरत छै, अपने अहिना बड़ा पैघ बनाउ आओर ओतहि लंच करू डिनर करू, तऽ ओकर आओर दोसर भाव रहतै नहि। बहुत बहुत धन्यवाद, ढेर सारा आभार। एक दूटा बात हम कहब, चूँकि सब प्रबुद्ध छी तऽ 2 मिनट। संजीव भाई, आप राजनीतिमे नव तऽ नहि छथि आ नहि विधायक नव छथि, बहुत पुरान भऽ गेला, तेसर टर्म छनि। हमर एक दूटा आग्रह अछि, हम मदद करब, हम मदद करब से वाला बात तऽ छै, लेकिन ओहिसँ कनि एकटा ऊपर उठि कऽ जखन एहि दिल्लीमे आइ पंजाबी भाषाके अपन ऑडिटोरियम छै, सिन्धी भाषा तक अपन ऑडिटोरियम बनेने छै, तेलुगु तकके अपन ऑडिटोरियम छै, तऽ मैथिलके ऑडिटोरियम किया नहि भऽ सकै छै? किया नहि भऽ सकै छै? मैथिलके कला संस्कृतिके लेल एकटा अहाँ एकेडमीमे छी, लेकिन कला संस्कृतिके लेल एकटा रूल एंड रेगुलेशन किया नहि बनि सकै छै? अखन एकटा मैथिली एकेडमी छै, मैथिली एकेडमीके एकटा रेपर्टरी अपन किया नहि भऽ सकै छै? जखन कि एहिसँ पहिले दिल्ली सरकार एहिसँ पहिले साहित्य कला परिषदके अपन रेपर्टरी देने छलैए, 22 आदमीके रेपर्टरी छलैए, जाहिमे A1 ऑफिसरके जे पेमेंट छै से आर्टिस्टके पेमेंट होइ छलैए, ओ किया नहि भऽ सकै छै? भऽ सकै छै। तऽ ताहि दुआरे हम इहो कहब जे कनि अहाँसब ओहो ध्यान दियौ जे एकटा हमर स्पेस हुए, जँ एकटा ऑडिटोरियम भऽ जेतै तऽ निश्चित से ओहिमे किछु ने किछु होइत रहतै आ ओतऽ जमावड़ा हेतै। ताहि दुआरे सबसँ जरूरी छै एकटा जगह भेनाइ, ओ जगहके आग्रह जे कि जतेक जल्दी अहाँसब, अच्छा हमरा सबके की अछि या कलासँ जुड़ल व्यक्तिके की छै जे ओ बेर बेर नहि जा पाबै छै, अहाँके व्यस्तता ततेक अछि या अहाँ सबके ततेक व्यस्तता अछि जे ओहिमे हमरा सबके घुसपैठ आत्मके ग्लानि होइत रहै जे नहि डिस्टर्ब नहि करियनि, डिस्टर्ब नहि करियनि। चूँकि कलासँ जुड़ल छी ताहि दुआरे अहाँके व्यस्तताके हमसब भान रखै छी। तैँ हमर ई निवेदन अछि जे एकटा एहन स्पेस, एकटा ऑडिटोरियमके अहाँ योजना दियौ दिल्ली सरकारके। हमसब जखन एकेडमी जाइ छी या कोनो एकेडमी जाइ छी तऽ हमरा सबके नाटकवलाके खास कऽ पेमेंटमे बहुत प्रॉब्लम होइ छै, एतेक पाइ किया। लेकिन एकटा दोसर बात हम एकटा इहो कहि रहल छी जे इएह दिल्ली सरकार अखन 8 करोड़ रुपैआमे अम्बेडकर नाटक करेलखिन, तखन बजट किया नहि रहलै? तखनो बजट छलैए। आ अखन यदि हमर टीमके केओ आदमी यदि 4 लाख 5 लाख 3 लाख रुपैआ माँगि लै छै तऽ ओहिमे कनि दिक्कत होइ छै। तऽ से हम ध्यान देब जे जतऽ 8 करोड़ रुपैआ भेट सकै छै एकटा नाटक करैके लेल, अम्बेडकर नाटक करैके लेल, जतऽ दिल्ली सरकार कनि दिन पहिलैए फिरोज शाह कोटलामे अन्धायुग नाटक करैके लेल 4 करोड़ रुपैआ दऽ सकै छै, तुगलक नाटक करैके लेल 4 करोड़ रुपैआ हिन्दी एकेडमी दऽ छै, संजीव जीके पता हेतनि, दऽ सकै छै, 3 करोड़ रुपैआ दऽ सकै छै, तऽ मैथिली नाटक ओहि लेवलपर किया नहि जा सकै छै? आ दऽ सकै छी और अहाँ दऽ सकै छी, हमरा सबके उम्मीद अछि जे अहाँ कऽ सकै छी। हम अहाँसँ निवेदन करब जे बाँकी किछु करियै या नहि करियै, कमसँ कम एकटा ऑडिटोरियमके व्यवस्था आ एकेडमीके एकटा रेपर्टरीके व्यवस्था करबा दियौ। मैथिली भोजपुरी अकादमीके हम उपाध्यक्ष छी और प्रकाश जी सदस्य छथि। इहो दुर्भाग्य अइ कि हमसब जहन मीटिंग करै छी ओतऽ चर्चा नहि होइ छै, चर्चा मंच पर होइए। तऽ और चूँकि व्यस्तता हमर बहुत बेसी अइ तैँ प्रकाश जी सब एहन सदस्य बनेने छी ताकि कलाके बुझै छथिन, संस्कृतिके बुझै छथिन। हमसब जखन गवर्निंग बॉडीके मीटिंग करब जरूर राखू और हम कोशिश करब सर इम्प्लीमेंट करबऽके। बिल्कुल ठीक छै कि केवल ई भाषण नहि हेबाक चाही कि मंच पर एलहुँ और बात भऽ गेलै, लेकिन जँ अहाँ हमरा पर छोड़ब तऽ मंच पर बात रहि जेतै। तैँ आब अहाँके जिम्मेदारी अइ, हमर मेम्बर्स सब सेहो छथि, तऽ हमर मैथिली भोजपुरी अकादमीके तमाम हमर ऑफिस अधिकारी सब छथि। अगिला बेर जे गवर्निंग बॉडी होइ तऽ एक एकटा चीज करै छी, छोट छोट चीजसँ पहिले शुरू करै छी और फिर पैघो चीज हेतै, तऽ कंस्ट्रक्टिव किछु काज हेबाक चाही और ई जिम्मेदारी अहीं सबके। हम तऽ पहिने कहै छी अहाँ हमर प्रतिनिधि छी, प्रतिनिधित्व कऽ रहल छी, तऽ ई चर्चा आब अगिला बेर चूँकि 5 6 7 टा गवर्निंग बॉडीके मीटिंग भेलैए, कतहु एको बेर उठेलहुँ हेँ नहि ई सवालके, तऽ अगिला बेर उठे हमसब ओकरा इम्प्लीमेंट करी। बहुत बहुत धन्यवाद। रंजन भाई जी अहाँ धन्यवाद। संजीव जी आपको बहुत बहुत धन्यवाद कि आप आए, और रोहित सर आपका बहुत बहुत आभार कि आप इतना समय निकाल करके हमारे बीच आए। आ प्रेरंजन भाई जी अहाँ सब गोटे के धन्यवाद। मैथिली पत्रकार ग्रुप दिस से। नमस्कार। बहुत दिनके बाद हालाँकि हमहूँ अयलहुँ, लेकिन बहुत बढ़िआँ आयोजन। उम्मीद नहि छलै जे कि कमसँ कम एतबो लोक तऽ छै। हालाँकि हमर सबके दुर्भाग्य कहियो समाजक जे एहन बढ़िआँ कार्यक्रममे बेसी लोक नहि अबै छै, जबकि आना चाही। दोसर भाषा सबमे एहन स्थिति नहि छै। छोट छोट भाषा सबके आइए जे अगर कुमाऊनी गढ़वाली भाषा सबके होइ छै, ओतऽ देखबै छोटको छोटको कार्यक्रम सबमे भरल रहै छै। तऽ कनिटा हमरा लागैए जे कि अपनो सबके मतलब कमी छै, अपन भाषा अपन संस्कृतिके नामपर जेहन जुटान होना चाही तेहन जुटान नहि भऽ रहल छै। तऽ शायद मतलब चूँकि प्रतिनिधि छी अपना सब, तऽ शायद हमरो सबके शायद कमी छै ई बात। हमरो सबके कोशिश करबाक चाही कि मैक्सिमम लोकके हमसब इन्फ्लुएंस कऽ सकी जे आबय। लेकिन ठीक छै, मतलब कमसँ कम एहन आयोजन अगर होइत रहै, भले जेना कहैत रहथिन संजीव जी जेकि बुरारी या दोसर जगह जतऽ अपन सबके बेसी छै, लेकिन एहिठाम हम इहो कहब कि संजीव जी एहने व्यवस्था जरूरी नहि छै जे कि कनॉट प्लेसमे एहन जगह दैत, बुरारीमे दऽ दैत, पश्चिम बिहारमे दऽ दैत, कतहु दऽ दैत, सरिता बिहार छै ओहो तऽ जगह छै, कतहु दऽ दिअ, एहन जगह दिअ जतऽ जाकऽ लगै कि हँ हम कतहु आयल छी, अपन जगहपर आयल छी, ई हमर जगह छियै। तऽ ओहिसँ की हेतै कि ओ अगर एहन व्यवस्था भऽ जाय तऽ नया नया पौध सब जे कि बढ़िआँ नाटक कऽ सकैए, नाटकके विधामे आओर आगाँ बढ़ि सकैए, तेहन एकटा माहौल बनतै। तऽ ओतऽ ऑब्वियसली आरो बढ़िआँ, मतलब एक प्रकाश जीसँ हमरा 50टा प्रकाश जी अपना सबके भेट सकै छथि। तऽ इहो बात जे संजीव जी एहने कोनो व्यवस्था कऽ दे, जरूरी नहि छै सेंट्रलमे हुए, कतहु कऽ दे, एहन जगह भऽ जाय जे अपन दलान लगै कि मिथिलाके दलान छियै, चलू ओतऽ चलै छी बैसब सब आदमी, एनाहिए समय काटै लए, एनाहिए उत्साह करबै लए, एक दूसराके उत्साह वर्धन करै लए, तऽ ई बेसी जरूरी छै। आ ऑब्वियसली दिल्ली एहन जगहपर जतऽ कि मैथिल खाली मतलब पॉपुलेशने नहि छै, वोटरो सबसँ पैघ छै, तऽ ओहन वोटर बनबैके जे छै संजीवो जीके वास्ते जे छै बड़का ई जे छै से मौका हेतै कि जे संजीव जीके देल छियै, है ने? हाँ तब की, बिल्कुल की। तऽ इहो एकटा पैघ गप छै। तऽ कतहु संजीव जी जरूर व्यवस्था करता, जल्दी करता, से हमरा ई उम्मीद। आ दर्शक सब, दर्शक की एतऽ समाज, अपन समाजके लोकके अहाँ सबके बहुत बहुत आभार, अहाँ सब एलहुँ, बहुत पैघ बात छियै जे अहाँ एतेक आबिकऽ मोरल सपोर्ट कऽ रहल छी, एहि लए अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। आरो बाकी सबके तऽ धन्यवाद। काल्हि सेहो एहिठाम आयोजन छै, 2 बजेसँ सेमिनार छै आ 2टा सत्रमे छै। 2 बजे एकटा सिनेमा छै गुलर का फूल, तकर प्रदर्शन छै, लगभग 30 मिनटके ओकर आयोजन। ताहिके बाद एकटा सेमिनार मैथिली विषय परमे, ताहिके बाद फेर दोसर सेमिनार, आ साँझमे फेर 5:30 बजेसँ हमसब सांस्कृतिक कार्यक्रम जाहिमे नृत्य, मैथिली गायन से सुनब, ताहिके लेल से अहाँ सब आमंत्रित छी, सादर आमंत्रित छी। सङ्गे अहाँ सबसँ फेर एक बेर निवेदन करब जे हमर सबके कलाकार बहुत मेहनत केलक, एकरा लेल एक बेर और थोपड़ी बजा दियौ। शुभरात्रि, काल्हि फेर हमसब भेटै छी।